प्रणाम नमस्कार। अहाँ सब देख रहल छी अभिगुरु अभिगुरुकुल चैनल। कियाकि आइ 2022 के 31 दिसंबर अंतिम साल के अंतिम दिन छी और काल्हि आबे वाला दिन जनवरी 2023। जहिना 2022 बढ़िया से बीतेलिए, आग्रह करै छी 2023 ओहिना बीतेबै। तऽ अहाँ सब जे देख रहल छी अभी गुरुकुल चैनल के प्रस्तुति, ई देख रहल छी लाइव लाइव प्रोग्राम। हमरा आरके लाइव प्रोग्राम दऽ रहल छी। और जे 2022 के 31 दिसंबर के दिन छियै, यानी हमरा आरके कुछ काल लाइव प्रोग्राम दऽ रहल छी, बुझलियै। यानी हमरा आरके जते भी गुरुकुल चैनल के यानी सदस्यगण छियै, हमरा आरके लाइव प्रोग्राम में दऽ रहल छी कुछ यानी मनोरंजन पिकनिक, जेनाकि खाना बनबै और मनोरंजन, यानी सब गोरा एक एक छिन बैठ कऽ मनोरंजन करब। तऽ तहिना देखू। और एक ई अभी गुरुकुल चैनल जे छै ने, से हमरा आरके एहिमे जे कॉमेडी जे बनबै छियै, अहाँके देखै छियै कॉमेडी तऽ देख लै छियै, लेकिन ओहिके लाइक लाइक आओर तऽ करै छियै, लेकिन सब्सक्राइब नहि करै छियै। आग्रह करै छी सब्सक्राइब कनि बढ़िआँसँ करियौ, ताहिसँ कमेंटो करियौ। कमेंट कोनो दिक्कत होइए तऽ कमेंट करू, कमेंटमे दिअ। तऽ हमरा आरके जे कमेंट करबै, दिक्कत जे कमेंटमे जे करबै, तऽ हमरा आरके ओहिसँ बढ़िआँ बढ़िआँ चीज प्रस्तुति करब। नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अहाँ सबके अभी गुरुकुल चैनलमे। तऽ अभी देख रहल छियै लाइव सारा टीम, देखो एम्हर कैमरा घुमा कऽ सारा टीम उपलब्ध अछि अहाँ सबके उपलक्ष्यमे। इएह हमर सब परिवार छी, सबसँ अहाँ सबके हम रूबरू करा रहल छी बारी बारीसँ। जे वीडियोमे अहाँ सब देखैत हेबै, सबके बारी बारीसँ परिचय करा रहल छी। जी अहाँ बताबियौ नया सालके उपलक्ष्यमे की कहै चाहै छी सालमे? यानी पुरना साल जे 2022 बीतलै ने, तऽ जेना तेना बीतलै, बढ़िआँ से बीतल हेतै। आओर हम लोग अहाँ आरके सब कहै लए चाहै छी, 2023 आबैवला दिन काल्हिसँ प्रारम्भ भए जेतै आओर ओहिसँ बढ़िआँ बिताउ। आओर बढ़िआँसँ जे हम लोगके वीडियो जे बनबै छियै ने, ओहिके बढ़िआँसँ कनि देखियौ। आओर जे दिक्कत होइए से कमेंटो करू, कमेंटमे जेना कर बतेबै तेना ओहिसँ बढ़िआँ हम लोगके बना बना कऽ देब। जी बहुत बहुत धन्यवाद। मिला रहल छी हम अगला कलाकारसँ, जे बहुत ही अब की कहि सकै छी, कोनो भी तारीफ बेकार अछि। तऽ कुछ जानकारी हुनको से लऽ लिअ। गामक नाम कहब अहाँ सब, मतलब नया साल के उपलक्ष्य में कुछ श्रोता सबके बताबियो अपने। नमस्कार, प्रणाम। अभी गुरुकुल चैनल जे वीडियो माध्यमसँ अहाँ देखै छियै, ई वीडियो बहुत अच्छा आओर सोचनीय छै। अगर सोचबै तऽ वीडियो जिन्दगीके हर कामना पूरा करै छै। आओर हमसब 2022 के दिन यानी दिसंबर आ 31 तारीख लास्ट भेल हन, आगामी 2023 के लेल हमसब अहाँके प्रस्तुति कार्यक्रमके लेल तैयार छी। अगर अच्छा वीडियो बनै छै तऽ ओहिपर लाइक करियौ, कमेंट करियौ, शेयर करियौ। आओर हमरा तरफसँ इएह धन्यवाद अछि कि 2022 बहुत सुन्दर रहलै हँ, 2023 बहुत अच्छा रहत। एहि दुआरे वीडियोमे पिकनिक माध्यमसँ हमसब परिवार मिलकऽ एहिठाम जे छै से भोजके आयोजन केलहुँ हँ। एहि दुआरे ई संस्था विगत वर्षके लेल आओर आगामीके लेल बहुत अच्छा रहत। आओर अहूँ सब पिकनिक मनायब घरमे या बाधमे, ई वनभोजोके नामसँ प्रसिद्ध छै। तऽ एहि वर्षक लेल शुभकामना नव वर्ष दै छी। आओर कमेंट करब अच्छा वीडियो देखैके लिए, ओकर प्रस्तुति करब। जेहन वीडियो कहबै वएह माध्यमसँ वीडियो बना कऽ अहाँके देखायब। जी बहुत बहुत धन्यवाद। ई छल, हुनकर नाम अछि राजकुमार साहू, जे बहुत ही बेहतरीन कलाकार, जे वीडियोमे अहाँ सब देखते हेबेगा जे कते बढ़िआँ रोल अदा करैया। सबसँ टैलेंटेड कहियो तऽ खुखार कलाकार अछि ग राजकुमार साहू। तऽ मिला रहल छी हम अगला कलाकार से, जानते हेबै कुनौली वाली भौजी के नाम से प्रसिद्ध अछि ग। तब सुनियौ हुनका बात की कहि रहलियै नया साल के उपलक्ष्यमे। कुनौली वाली भाभी, कहियौ श्रोता सबके की कहै चाहै छै नया सालमे? प्रणाम, नमस्कार। हम छी कुनौली वाली। कनि आगाम तकियौ, अहाँ सब देखते ने। भूलि फैल जाइ छियै। नहि भूलबै ने। भूलिए जाइ छियै। श्रोता सबके नया साल के उपलक्ष्य में कुछ संदेश दियौ, कहियौ की कहै चाहै छियै, कहियौ। बजियौ। चलू कनि बजैमे धकचुका जाइ छै गा नहि हमरा वीडियोमे कुछ आओर रहै छै, लाइव छै ने, तऽ लाइवमे कुछ आओर बात भऽ जाइ छै गा। जे कुनौली वाली भाभीके प्रोग्राम सब अहाँ देखते हेबै वीडियोमे जे कतेक बढ़िआँ करैए। अगर कोनो तरहके दिक्कत हेतै तऽ जरूर बतेबै गा, छै कि नहि? और नया साल के उपलक्ष्य में हार्दिक बधाई सब टीम के तरफ से, खास करके जी जी जी, हम तऽ कहिए रहल छी। कहि दियौ ने। हम तऽ कहिए रहल छी ने, कहियो कुनौली वाली भौजी कहिए तऽ सब श्रोता सबके देखै छथिन ने। हाँ, कहि दियौ। सब कहतै तऽ और बढ़िआँ छै ने। हाँ। तऽ बजबे नहि करै छथिन, कनि कहियो की बजतै कहबै, ने। भौजी सरका जाइ छै। तऽ भौजी के कहियो कनि जे बजतै जे श्रोता सबके कुछ कहतै नया साल के उपलक्ष्य में, छै कि नहि? तऽ सब श्रोता सब अखन तऽ खा पी सुतल हेतै। यहाँ कुनौली वाली भौजी शर्मिली भौजी छियै। पिकनिक में, पिकनिक में दूटा पूरी अहाँके अधिक देत, अहाँ माध्यम से ओकर सपोर्ट कए कऽ बजि दियौ। अच्छा, की सब आयोजन छै से अहाँ सबके सब पूरा देखबल जेतैगा। यौ, फिलहाल कुनौली वाली भौजी छै ने, सब्जी जे काटलक बड़ी मजा से काटलक। केना के देखली अहाँ? हाँ, कोबी के फूल एकटा रहल डाँट तऽ सब छोड़ा के फेंक अरे देलकै। वाह, यानी पूरा कोबी फूल का डांट छोड़ा के सब्जी बनले सैह ने? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हेलो, खाबे तऽ मजा चलि हेलो, जेतै। हलुआ तरफ देखा देन, हलुआ केना के केना देखाइयो। देखाइयो। ई के बनेलखिन गा? जानी कुनौली वाली भौजी छै ने, देखियौ, बुझलक। ई हलवा छियै जे कुनौली वाली भौजी अपना हाथ से बनेलखिन गा। देख सकै छियै कते सुंदर छै गा। खेबै अहाँ सब तऽ जी सब पानि गिरत गा। तऽ फिलहाल और आगाँ देखै छी गा, अखनी आगाँ चीज बनै गेल छै गा। हाँ, आगाँ चीज जानी अखन आटा मर दै गेल छै। मरते गेल छै। हाँ। मतलब आगाँ और प्रोग्राम छै से? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तऽ सबसे पहिले कनि और मिल लै छी कनि। मिला दियौ, मिला कुनौली दियौ। वाली भौजी कुछ कहबै तऽ कहियौ। ला है छथिन कनि कोन दिक्कत। चलू, हिनका तऽ जानैत हेबै गा नहि, जे रबिया के नाम से प्रसिद्ध अछि, प्रसिद्ध अछि वीडियो में, तऽ हुनका तरफ से कुछ नया साल के उपलब्धि में संदेश अछि गा जे रवि जी श्रोता सबके बताबियौ। प्रणाम, नमस्कार, हम छी रबिया और अपने देख रहल छी अभी अभी गुरुकुल चैनल। अभी गुरुकुल चैनल कॉमेडी में आपका स्वागत है। तो हम अभी मतलब बता रहल छी कि पुरना साल अहाँके 2022 जेना बीतलै ओहिसँ बढ़िआँ 2023 अहाँ बिताउ, यानी कि 2022 जेना बीतलै ओहिसँ बहुत अच्छा से 2023 बिताउ। और यानी कि कष्ट में जे बीतलै 2022 तऽ ओहिसँ ओहिसँ बहुत बढ़िआँ से बढ़िआँ, बनाउ बहुत बढ़िआँ, 2023। एकदम। सएह ने अहाँके हाँ। मतलब अछि? हाँ। तऽ सब श्रोता के संदेश दऽ देलियै अहाँ हाँ। जे 2023 सबसँ बढ़िआँ, बढ़िआँ रहतै। बहुत बढ़िआँ। हँसैत खिलैत पूरा 2023 बीततेगा, सएह ने? धूमधाम से, जी, एकदम जी, पूरा जी। धूमधाम। बहुत बहुत धन्यवाद श्रोता सबके लेल। तऽ ई अछि अगला कलाकार जे अहाँ सब जानते हेबेगा जे कमलेश शर्मिला के नाम से जी फोन चलेलखिन गा। तऽ जी अहाँ जानैत हेबेगा, ई अछि कर्मे कमलेश शर्मिला जी। तऽ कमलेश शर्मा में बहुत बहुत अच्छा अछि गा, बहुत शर्माइया। तऽ कुछ नया साल के संदेश अहाँ सबके नाम देला चाहैया जी। कमलेश जी बताबियौ। हम सब श्रोतागण के आग्रह करै छी, नमस्कार करै छी। और अभी अहाँ सब देख रहल छियै अभी गुरुकुल के नाम से ई कॉमेडी देख रहल छियै। और हम सबसँ यह आग्रह करै छी कि ई कॉमेडी में छोट मोट गलती हमरा सबसँ सब यानी गोटे से गलती हबे करे है, एहि लए कऽ जते गलती होइ छै ओहि पर कमेंट करू आ जतऽ सुधार होइ छै ओहो पर कमेंट करू। एहिसँ 2022 में जे कुछ हम कॉमेडी बनेलहुँ और अहाँ सबके देखेलहुँ एक अच्छा से अच्छा और कुछ खरापो ओहिमे कुछ सब चलि आयल हेतै, ओहि लए हमरा सबके क्षमा करब। एहिसँ बढ़िआँ 2022 से बढ़िआँ हम 2023 में देखायब, हमरा सबसँ ई आग्रह यऽ। और सब लोक सब श्रोतागणके जते भाई बंधु छी देख रहल छी, एहिसँ 2022 से बहुत से बहुत अच्छा से अच्छा कॉमेडी हम 2023 में उपस्थित करब। और सब लोग हमरा सबके ई प्रस्थान लेना छी कि कुछ एक सीमा के तहत पर बढ़िया करि कऽ देखायब, इएह हमरा से आग्रह अछि। जी बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सबके नया साल में संदेश देलक गा। और कही के कथा नहीं सका जे 2022 में अहाँ सब जे कॉमेडी देखलहुँ, अगर कुछ त्रुटि भेलै है, गलती भेलै है, ओकरा माफ करबै और 23 में ओहिसँ बढ़िया बढ़िया वीडियो बना के देखेबै, सएह ने? हाँ, एहिसँ बढ़िया बढ़िया देखेबै। जी बहुत बहुत धन्यवाद। आशा करै छी जे सब श्रोता सबके बढ़िया लगत गा। ठीक, तऽ अगला कलाकार से मिला रहल छी हम जे बहुत ही होनहार और टैलेंटेड कलाकार अछि गा। नाम अछि गंगा प्रसाद पंडित, जे हुनका से मिला रहल छी हम। आ हुनका सुनियो नया साल के पक्ष में कुछ संदेश। जी बताबियो अपने। सबसँ पहिले तऽ हम श्रोता लोकके प्रणाम करै छी। आओर अखन जे देख रहल छी अहाँ लाइव प्रोग्राम, ओ अभी गुरुकुलके तरफसँ देख रहल छियै। आओर हमरासँ एतनी निवेदन रहत कि अहाँ जे 2022 बीतेलियै कष्ट कए कऽ या किछु कए कऽ, तऽ हमरासँ अनुरोध रहत कि 2023 के जे आगमन भऽ रहल छै तऽ ओ चीज खाली अच्छासँ अहाँ बिताब। हमरा सबके जे वीडियो दऽ रहल छी 2022 मे, टूटी फूटी जे भाषामे देलहुँ ग हम, तऽ जे जतना हमरासँ गलती भेल है कमेंट करू आओर सब्सक्राइब करू। एहि दुआरे कमेंट एहि दुआरे करू कि अगर गलती भेल रहतै तऽ ओहि चीजके हमसब सुधार करबै। तऽ 2023 मे जे बनायल जेतै तऽ ओहूसँ बढ़िआँ बढ़िआँ, ओहूसँ निमन निमन चीज बनायल जेतै, बुझलियै। हमरा से एतनी आग्रह यऽ, अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ ओहूसँ बढ़िआँ वीडियो बना कऽ देखेबै अहाँ सबके, बस हमर ओतनी कथन रहत। तऽ जी, तऽ सुनलहुँ गंगा प्रसाद पंडित के माध्यम से अहाँ अपने कुछ संदेश, जे कहैके मतलब जे 2023 मे अहाँके बढ़िया से बढ़िया कॉमेडी देखे के मिलत गा, और अहाँ सब 2000 अहाँ सबके लेल 2023 बहुत ही बेहतरीन रहतै, सएह ने? हाँ एकदम, जे 2022 में देख लेलियै ओहिसँ बहुत अच्छा वीडियो अहाँ सबके आगाँ में प्रस्तुत है। जी, तो 2000 मतलब 23 नया साल जे एथिन गा, जे सबको लेल, सब केओ के लेल बेहतर बेहतरीन रहथिन, जे हम सबके एक संग प्रतिज्ञा लेके आवश्यकता है गा, जे जे 2023 में हम मोबाइल में समय बिता देबेगा, सब सब मतलब जीवन के उद्देश्य जे सफलता है गा, ओहिमे जे हासिल करबाक लेल जे कष्ट दिक्कत होइ छै ओ सब झेलैत हम आगाँ बढ़बै। ठीक, तऽ मिला रहल छी हम अगला कलाकार से, जे एकर वीडियो में अहाँ सब देखे के मिलैत हेतैगा, जे बहुत ही प्रसिद्ध काकी छै गा। तऽ काकी कहियो धिया पुता के कुछ कहियो, नया साल में कुछ शुभकामना दियौ। प्रणाम हमरा तरफसँ। धिया पुता जे गलती कुगलती करतै से माफ कए लेब, जे टूटी मूड़ी हेतै सेहो माफ कए लेब। हम सबके तऽ एते ध्यान नहि रहै छै, भूल भेलियै। काकी समझा देलखिन, नहि कोनो बात, किया तऽ लाइव छै ने, तऽ कनि बजैमे भए जाइ छै गा। वीडियो बनै छै ऑफलाइनमे तऽ कनि ओहि हिसाबसँ बनै छै गा। तऽ एगो काकी आओर छै गा, जे जे मोटा मोटी ज्वाइन भेलखिन गा, जे काकी अपनो कुछ धिया पुता के कहियो तऽ आशीर्वाद दियौ या शुभकामना दियौ 2023 के, कुछ कहियो अपने। नमस्कार, हम एहिमे ताकियौ, कैमरामे ताकियौ। नमस्कार, हम बजै छी, हम नयामे जुड़बे केलहुँ हँ, जे 2022 मे जे टुटमुर अथी केलियै, जीवन बितेलियै से बितेलियै, आब 2023 मे सुखी सम्पन्नसँ बिताउ, हम नमस्कार करै छी। तऽ सुनलहुँ हमरा काकी तरफ से। जी जी जी, कुछ कुछ कैमरा पर घुमाबै कनि। तऽ जी कुछ अपने कुछ की कहै चाहै छी अपने कहियौ। हम इएह कहबै दर्शक सबके, जी जी, बुझलियै? हाँ कहियौ ने, की कहै चाहै छी दर्शक सब देख रहल छै ने। हमरा अभी गुरुकुल के जी जी कामयाबी जी हमर जे कॉमेडी देखै छी जी हुनके हाथ में छै। बिल्कुल बिल्कुल। उ सब जे सब्सक्राइब कर देते जी लाइक कर देते जी जी आ शेयर कर देते तो हमर कामयाबी अभी गुरुकुल रास्ता पर चलि जेतै। जी अकर सफलता जी जी हमरा दर्शक सबके हाथ में छै। हम हुनका सबके लेल बहुत से बहुत बढ़िया प्रोग्राम, चुटकुला, कॉमेडी जी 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 हुनके सबके मनोरंजन के लिए यानी दै छियै। अहाँके कहे के मतलब जे 2023 में सबसे बढ़िया से बढ़िया चुटकुला देबै, बढ़िया से बढ़िया वीडियो देबै, बढ़िया से बढ़िया कॉमेडी देबै, जे दर्शक सबके मूड फ्रेश कर देतै। पूरा जते ई 2022 के कचरा हेतै ओ साफ कऽ देबै आ नया मेमोरी के तहत जी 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 नया साल नया मेमोरी जी आगामी दिन यानी काल्हि खन जी से शुरू भऽ जेतै। यौ, ई कचरा जे कहलियै 2022 एम्हर आबियौ कनि, देखैत देखैत 2022 के जे कचरा छै जी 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 यानी कचरा ककरा कचरा कहै छियै? ई नहि बुझलियै? हाँ, कचरा कहबै ककरा? कचरा फ्रेश कहबै दर्शक के कहबै, तऽ कचरा ककरा कहलियै अहाँ? देखियौ, हाँ वीडियो देख लै छियै। हाँ नहि, ध्यान राखै नहि छियै हाँ। जे हम कम से कम कमेंट कए देबै, हाँ। कम से कम सब्सक्राइब कए देबै। ओ यानी गलती जे है छै अपना और के से कमेंट में बतेते गलती है तो ओइसे सुधार करबै। हाँ, तऽ ओ देखै के माध्यम से तऽ देख लै छै। ओकरे कचरा कहलियै। कचरा तऽ पता चलै नहि छै। ओहो अपना आर के तऽ गलती है तो कचरा पता नहि चललै। कहै के मतलब नहि बुझलियै? हाँ। मतलब वीडियो जे बनबै छथिन ने कॉमेडी, हाँ। मानि लिअ अगर शुरुआती दौर छै ना, हाँ। तऽ आगाँ बढ़बे के काम तऽ दर्शक के लोग करथिन। हाँ, दर्शक। अगर एहिमे कुछ दिक्कत होइ छथिन, देखे में कनि त्रुटि होइ छथिन या वीडियो पिक्चर बजे में, हाँ। तऽ कमेंट करके सब दर्शक सब बतेतै हाँ। जे ई गलती है, ये सुधारू। हाँ। नहि तऽ एहिसँ बढ़िया बढ़िया ओकरा सुधार करके ओहो। बढ़िया बढ़िया कॉमेडी देतै। और तहत में जी एहन एहन टॉपिक हमरा दिअ जे ताकि हमर आनंद भूत रही। अच्छा, अच्छा। जब भी कतौ रही आ जब फुर्सत मिले हाँ। तो चट दऽ कऽ हम ओके करी मोबाइल। अच्छा, अच्छा। ओहो। बुझलियै? हाँ। आ तराक दऽ कऽ, यानी हाँ। अपना के मिल जेतै से तऽ गलती छै। हाँ। ओकरा सुधार कए लेबै। तुरंत खोलबै यूट्यूब। हाँ। देखबै अभी गुरुकुल। जी जी जी। किया सब कुछ जे बढ़िया से देखबै, कमेंट करबै तऽ टॉपिक देबै वीडियो, कुछो पर मन नहीं लागते चट दाब तऽ अभी गुरुकुल। हाँ, आय उसका टॉपिक वाह, ये आय तऽ मन खुश भऽ गेल, पूरा गदगद भऽ गेल। हमर बात सुन, पहले मोबाइल लगा रखू। सबसे पहले नया साल के शुभकामना में एगो शायरी के माध्यम से दर्शक सबके कनि इंटरटेनमेंट करू। अहाँ एगो शायरी कहियो बढ़िया से। खूब बढ़िया। जी जी जी। 23 यौ। 2023 का कहते। हाँ, 2023 में मांग करो बढ़िया। मांग तब ने, करतै? हाँ, मांग करे। अयो, ई तऽ महीना छी जाड़ा। ओहो। तऽ कमर लग दू, अहाँके सिरक लाबि दू। ए, आप पहिले जोगाड़ नहि केलिए, ऊपर से सीट हेलो, गिरै छै। पहिले छै ने। जाड़ा है छै बेचारा। अहाँके नहि पता अछि, हाँ। जाड़ा सबसँ प्यारा। आराम से सिलेक्टर में घुस रहू आ मोबाइल चला दियौ, सएह बस ने? देखैत रहू। हम गर्मी के मंगेबै ने से गर्मी आबै वाला समय छै। अयो, गर्मी तऽ पूरा बेशर्मी होइ छै। अरे तो न तन बदन कुछ नहि, पसीना से। अच्छा, पहले छै ना, हाँ। एगो एगो शायरी कह के दर्शक के दिल में आग लगा दियौ। हाँ, पहले अगर आगि लगा देबै। जी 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 जी, लगा अच्छा, दियौ। तऽ पानिओ ओरिये ने रहब, कियाकि जब आग लगी छै तऽ पानी के आवश्यकता होइ छै। जी। आ जब प्यास लगी छै ओना तऽ ठंडा में पानी के कोनो आवश्यकता नहीं है जगह, ठंडा अपने रह जाएगा। यौ, मौसम ठंडाल छै, हम नहि ठंडाल छियै। राजा ने गर्मी आ दै छै। बस बुझते तऽ अहाँ छियै। एक बेर कहि दियौ फटाक से ना, बढ़िया। खूब बढ़िया कहै जी छियै। जी, बढ़िया कहि दियौ एक बेर। हमर डायरेक्टर महोदय। जी जी। कनि छोटियो के बजे के मौका मौका देतियै। दियौ। हमर छोटका एक्टर के। जी जी, बिल्कुल बिल्कुल, किया ने। तऽ अहाँ सब देखने हेबै जे नन्हा मुन्ना एकर कलाकार। वीडियो में जे नन्हा मुन्ना बच्चा बहुत बढ़िया, बहुत बेहतरीन अपन कला के देखबै जगह बजे में, सब स्टाइल में जे की। बौआ, अपने के नाम की अछि गे? पूजन कुमार। पूजन कुमार, नया साल के उपलक्ष्य में दर्शक के कुछ संदेश देबै, कहियो एक बेर। प्रणाम, हमर नाम छोटू। और की नया साल के शुभकामना देबै? जेना बीतलै ओहिसँ बढ़िया बीता। की बीतलै? 2022। अच्छा, 2022 बीतलै, और की बीतेतै? ओहिसँ बढ़िया 2023। अच्छा, अरे जेना 2022 बीतलै वहिना ओहिसँ बढ़िया 2023 बीतेतै, सएह ने? जी, बहुत बहुत धन्यवाद। तऽ हुनका देखैत हेबै गा, छोटू छलिया के नाम से प्रसिद्ध अछि गा और कॉमेडी में बढ़िया रोल करैत अछि गा, जे एकर वीडियो में अहाँ सब जरूर देखने हेबै गा हुनकर छोटू का टैलेंट। जी, तऽ अपने आबै छी पुनः एक शायरी के माध्यम से अहाँके संदेश दे रहल अछि गा। राजकुमार जी, बताबू शायरी का। हाँ, बताबै छियै। जी। हे यौ, ठंडा जे चढ़लै ने, जी जी जी। तऽ हमरा तऽ मोन तऽ पूरा गदगद भऽ की गेल। पोखरि में कूदे के? एकदम। अरे, ठंडा में पोखरि में के कूदे छै यौ? हे यौ, पोखरि में के कूदै छै? जी। जब गर्मी होइ छै तब कूदै छै। गर्मी केना हेतै शरीर में? शरीर में? जी। हमरा अभी गुरुकुल में जे छै ने, जी जी। सब्सक्राइबर आर जे बढ़ले ने, जी जी। कामयाबी के रास्ता आइ देलकै ने। सब्सक्राइब तऽ बढ़बे करतै ने। अहाँ बढ़िया बढ़िया एहन एहन चीज दै छियै तऽ सब्सक्राइबर तऽ ऑटोमेटिक अंगूठा पर अंगुरी दबा जेतै गा आ घंटा का दबा जेतै। बस। बिल्कुल दबेतै गा। तऽ वएह जे छै ने, ए, एहन कहियो से आदमी- कैमरा भूल जाइ छै। अहाँ की कहै छियै जे कैमरा में तक कहियो अहाँ। गलती भए जाइ छै। गलती नहि होइ छै, कैमरा एम्हर चलै छै ने, तऽ एम्हर कहियो श्रोता के। हमर कहै के मतलब छै। सब्सक्राइब करे ला भूल जाइ छै सब आदमी, दबल याद रहतै। दबे करे। हाँ। देखियौ, जकरा कोई नहि ओकरा ईश्वर छै, यानी कि दर्शक छै, यानी कि ईश्वर मतलब दर्शक। दर्शक के हाथ में छै कि नीचा से ऊपर उठेनाइ, ऊपर से नीचा गिरेनाइ। दर्शक दर्शक सब सब जानै छथिन, बशर्ते हम अहाँ सब बढ़िया चीज दियौ जे दर्शक चाहे छै, छै कि नहि? एकदम बिल्कुल। तऽ कहे के तहत भेलै हमर। जी जी जी। आसिन बीतलै, बुझलियै? ओहो, जी जी जी। कार्तिक बीतलै, वाह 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 वाह। बीतल जाइ छै पूसक जाड़ा। बुझा गया, बुझा गया। और कोई जगह कहियो। आसिन बीतलै, कार्तिक बीतलै, बीतल पूसक जाड़ा। जी जी। अभी गुरुकुल कॉमेडी देख रजाई तर में पड़लै सब प्यारा। वाह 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 वाह। यानी सब रजा में सुती रहते तो देखते के वही प्यारा के माध्यम से सुतले ना। अच्छा अच्छा। ठंडा में एकटा बात कहू यानी तऽ, वीडियो के माध्यम से गर्मी चले लेगा। जी, और कहियो। एकटा अगर ठंडा में कुर्सी लगा के अगर बैठ जाए कल जी जी, नहीं नहीं नहीं, तऽ बर्दाश्त हेतै? बर्दाश्त बिल्कुल नहीं हेतै। हेतै देखल? एकदम। तऽ एहि दुआरे एहन बात देलियै हँ जी कि आसिन तऽ छलै कनि हल्का हल्का, आसिन ईसी, कार्तिक बीसी। अच्छा, बुझलियै? कार्तिक में 20 जरा बढ़ि गेलै। जरा बढ़ि गेलै। जी जी, और आगाँ कहियो। आसिन ईसी, कार्तिक बीसी। जी जी। पूसक पूरा शीतलहरी। जी, एम तक कैमरा में, कैमरा में तक। पूसक पूरा शीतलहरी, यानी पूस में पूरा ठंडा बढ़ जाइ छै। एकदम एकदम बिल्कुल। अहाँ तऽ तेहन के शरीर कहै छै लगै बाकिए छै अखन। अहाँ तऽ बीचे में टपका दै छियै, केना हेतै? पूछ पर तऽ मागे तऽ रहल नहि जाइयो। बर्दाश्त करू, ठंडा छै, जते बर्दाश्त करबै ओते गर्मी हाल रहबै। देखियौ ने, हम गर्मी दै छियै, हिनका सबके उष्मा दै छियै, ई सब तऽ जी, जी, जी। पते नहि लगै छै कतऽ आबै छै। कहियो कहियो कहियो। कनि दर्शक सब गर्मी दियौ। कहियो, गर्मेतै तब ने कनि ऊर्जा एतै तऽ बढ़िया से देखतै। तऽ जी, और कहियो, की कहै छै अपने? हँ, तऽ देखियौ लाइन कनेक्शन। कार्तिक बीतलै, कार्तिक में 20 जाड़ा भेलै। पूछ पर आयल छियै। पूस में 20 जाड़ा आ माघ जब थर थर डोललकै, बुढ़बा कम्बल ओढ़ि कऽ भगै बेचारा। किसान बाघ पर चल एलै न। यानी माघ में थर थरा दै छै। पूरा आयो हड्डी में ढुका दै छै जाड़। तऽ बुढ़बा कतऽ जेतै बा? तब ने कहै बुढ़बा छै कतऽ जेथिन? सर, एक मिनट। जी, जी। तब ने कहै छै माघक जार हार में। ओ, माघक जाड़ लगैया हार में। एकदम एकदम। तऽ ओहि ओकरा बचबै के जोगाड़ कोनो बताबियौ। माघक जाड़ जब हार में लगलै, जी जी। तापू चेला के घूरा। चेला के घूरा, जी जी। वैसा गर्मी एते फागुन मस्ती मारू सब बेचारा। यानी सब कमर सिरा के भगा हटा दियौ। हाँ, फागुन नहि। में हटा दियौ। यानी एगो टी शर्ट गंजी में गर्दा उड़ाओ। गर्दा। फागुन में। हाँ, फागुन में। यानी होली में। हाँ, होली में। आगमन तऽ चैतो के हेतै। देखियौ। यो चैत तऽ हेबे ने करते, पहिले फागुन हेतै तब ने चैत। फागुन तऽ चलि आयल छै ने। एना नहि बजियौ, आगा लगनो के सीजन आबै वाला छै। लगन यानी बीचे में छूटै छै। लगन बीचे में यऽ, अखन तऽ चढ़बे कयल गेल। हम चैत में भागि गेलियै। तब अखन तऽ बहुत कुछ बाकी है। चलो चलो चलो। जी। चलो। और कुछ कहियो दर्शक सबके, एगो सारी, दूगो सारी। जी जी। अहाँ कनि अंदर से निकालियौ, अंदर से, अंदर में बड़ जमा कए कऽ अहाँ रखने छियै। अरे पेट में यौ। अंदर से निकालियौ कनि। एहिमे जे छलै ने सर, अहाँ बटन खोलू तब दर्शक के दियौ गरमा गरम शायरी। एहिमे जे छलै ने, जी जी। अहाँ चोरा कऽ राखबै 10 साल ताहिसँ पहिले नहि जे छलै। यानी फ्रेश देखाइए, फ्रेश देखाइए, बढ़िया। एहिमे जे कनि छलै इज्जत, ने कनि इज्जत में जाओ, कनि इज्जत में जाओ। एहिमे जे छलै ने, ई 10 साल पहिले केना भेल छलै? जी जी। तऽ तऽ बितला बात कहै छियै अहाँ? हँ। जी जी। तऽ कहियौ। सब गोटा संगे संगे रहियै। जी। तऽ समय तऽ छिट फुट भऽ गेलै। जी। तऽ हमहूँ सोचलियै कि जी की हम छिड़िया के रखब, सबके समेट लेलियै जी। आ तहिया देलियै मे के आ पिन मारि देलियै। पलंग के तर में का? नहि यौ। यौ। हे, तर मे के। एहि तर में, एहि तर में। पलंग तर मे जे दैतियै तऽ मुँह अखन तक रह देने रहै चाहे जे हम निकालै छियै से। जी, एहिमे से निकालियौ कि एहिमे के ठोका पड़तै किछो? ना ना, ई अपने कनिए के रसे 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 निकलै छै, निकलै छै, निकलै छै। जी, निकालियौ धीरे धीरे, होले होले निकालियौ आ तऽ दियौ फागुन तऽ दर्शक। चलि आयल छलियै। हँ, फागुन में चलियै। कुछ कुछ लगान एलै, कुछ कुछ भेलै सुधार। जी। बुझलियै? आ आ एहन माध्यम भेलै, दू चारि गो के सेट भेलै, पूरा भेलै बियाह। अच्छा। बुझलियै? जी जी। आ चैत में बुढ़ू चिंता करे। जी जी जी। बुझलियै? जी जी। चैत में बुढ़ू चिंता करे। जी, यानी चैत में बूढ़ी बुढ़ू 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 बूढ़ा। हाँ, बूढ़ा। अच्छा अच्छा। अहूँ तऽ बुझि सुझि कऽ बात के नहीं नहीं घुमा दै बुढ़ू छियै। कहै छै, बुढ़ू बहुत आदमी नहि बुझै छै ने, बूढ़ा तऽ सब अहाँ नहि बुझै छियै। तऽ दर्शको ने बुझथिन गा। जते दर्शक हेतै ओहन एके बेर कहबै बुढ़ू, तते फैक्ट बात छै, हम बुझि गेलियै। जी जी जी। तऽ एक मिनट, सबसँ पहिले हाँ कैमरा एम्हर देखाउ कनि। अहाँ सब देख सकै छियै काकी, मतलब काकी एकरा की करबै गा? पूरी बनेबै। पूरी बनेबै? हाँ। तखन आटा चलते छियै? आब सानै छियै तब बनेबै पूरी। तब पूरी बनेबै? हाँ। आ पूरी बड़का बनेबै कि छोटका? छोटके बनेबै। छोटका छोटका। हाँ, छोटके। यानी सब धिया पुता खिएबै सएह ने? सबके खिएबै। देखियौ काकी धिया पुता के लेल कते मेहनत करै छथिन गा। तऽ कते मलबै एकरा? बहुते। बहुते मलबै तब ने पूरी बनतै। अच्छा, यानी मेहनत रंग लाबतै सएह ने? हाँ हाँ। देखियौ तऽ मेहनत कहै छै कोनो काम, मेहनत जतेक करबै ओतेक मेहनत रंग लाबै छै गा। तऽ एम्हर देखियौ चूल्ही पजरल छै, आँच लगै छै। कुंडली वाली भाभी, एम्हर आइयौ, अहाँ एम्हर आउ। अहाँके आँच नहि पजरैया। देखियौ टाइम कते भए गेलै, सब धिया पुता भुखले छै। अहाँ बना कऽ खिएबै तब ने। आइ पछुलका सालमे अहीँके बना कऽ सबके खिआबऽ पड़तै गा, से अहाँ देख रहल छियै। तऽ आँच बढ़िआँ धरबाउ। काकी आटा सन रहल छै आ जते जल्दी अहाँ करबै तऽ ओते जल्दी छै मतलब पूरी छनेतै। सब धिया पुताके भूख लगलै, खेतै गा। तऽ अहाँ सब देख रहल छियै प्रोसेस जारी छै गा। तऽ प्रोसेस बहुत जल्दी पूरा हेतै गा। की कहब, तऽ सबके भूखो लगल छै? नहि भूखो लगल अहाँ सबके? आ देखियौ तऽ टाइम भऽ गेलै, तऽ टाइम पर तऽ भूख लगबे ने करतै। अच्छा, मतलब कि भरि दिन नहि खेलियै? हाँ। देखियौ, खाना तऽ खेने रहै छै, आ जे टाइम खाना के रहै छै ओ टाइम पर तऽ भूख लागि यानी जाइ कहैके छै। कतनो खा के रहबै तऽ कहैके मतलब अहाँके दिने पता चलि गेलै जे भोज होय वाला छै, ताहि दुआरे नहि खेलियै सएह ने? देखियौ, यानी भोज के कारण दिन में नहि खेलकै एको बेर, सएह ने? तऽ सर, अपने कुछ और कहबै दर्शक हम सबके? इएह कहबै। जी जी जी, कहियौ। हम सब दर्शक सबके निमंत्रण दै छियै। कथी ला? आ पिकनिक जे केलहुँ हँ। अच्छा, एतऽ एतऽ खाय ला? हाँ तऽ। दर्शक सब, अहाँ सब देख रहल छियै, अगर देख रहल छियै तऽ अहाँ सब आबि जाउ खाय ला, नहि तऽ हम व्हाट्सएप पर भेज देब गऽ, सएह ने? हाँ, एकदम एकदम। अगर नहि पहुँचता तऽ व्हाट्सएप कर देबै। जी, व्हाट्सएप नंबर तऽ श्रोता सबके अछि, नहि तऽ केना भेजबै? आ चैनल के माध्यम से डाल अच्छा देबै। यानी वीडियो बना कर चैनल पर डाल देबै, दर्शक सब खा लेतै, सएह ने? एकदम, बिल्कुल बिल्कुल। जी जी, और ऐसा कुछ कहल चाहै छी अपने? और बिनो जे छै से प्रस्थान में हेतै कुछ देर के बाद। जी, अखन पूरी बनिए रहल छै, काकी आटा सनिए रहल छै। अहाँ सब देख रहल छी, कैमरा मार देखाउ कनि, काकी कते परिश्रम कर रहल छै गा। धिया पुता के खियाबाक लेल कते परिश्रम कर रहल छथिन गा, आटा गुथ रहल छथिन। देख, अहाँ सब देख रहल छियै गा। और नजदीक देखाबियौ काकी का। काकी, आटा मरल भऽ गेल अपने का? नहि भेलै मर्द। और मर, और मरदबा? और मर देबै तब ने पूरी बनतै। यानी मेहनत जारी। यानी देख रहल छी अहाँ सब, खाय के लेल कते मेहनत करऽ पड़ै छै, यानी एगो दाना के लेल, पेट भरे के लेल कतेक मेहनत करऽ पड़ै छै। ठीक नहीं सर? एकदम, बिल्कुल बिल्कुल। यानी बगैर मेहनत के कुछो संभव नहीं छै दुनिया में। कुछ न कुछ नहीं। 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 अगर जब तक मेहनत नहीं करबै तब तक ओहिसँ आगाँ कुछ प्राप्ति नहीं हेतै। बिल्कुल बिल्कुल। यानी मेहनत जरूरी छै। अहाँ जे क्षेत्र में छियै, छै कि नहि, अहाँ जे क्षेत्र में छियै ओहि क्षेत्र में अहाँ खूब मेहनत करू। पूरा पूरा एकदम से मन लगा कर, दिल मन लगा लगा के कर मेहनत करबै तऽ ओहि चीज में सफलता पाबै। अगर कोई विद्यार्थी छियै तऽ मन से पढ़तै तऽ सफलता जरूर प्राप्त हेतै। एकदम बिल्कुल हेतै। मतलब पढ़ै छै आ ओने ओने में रहै छै, भरि दिना 24 घंटा मोबाइले में रहै छै, तऽ नीक बात भेलै ने? नहि, से तऽ नहि नीक वाला गप भेलै। विद्यार्थी के एगो लक्षण जे ओकर जे उद्देश्य छै ओकरा पूरा केनाइ। पूरा ठीक केने। है ने? मतलब जे किसान के उद्देश्य छै अन्न उपजाना, जे कड़ी मेहनत के, वर्षा हो, धूप हो, ठंडी हो, ओहिमे अपन अन्न उपजाबै छै गा। बस। नहि, और अन्य लोग के पेट भरे छथिन गा, अपन परिवार के पेट भरे छथिन गा, छै कि नहि? एकदम। तऽ बिल्कुल। सबके बिल्कुल। अपन अपन उद्देश्य, यानी कि जतेक ए सृष्टि में जीव छै गा, सबके अपन अपन उद्देश्य छै गा। हाँ, अपना उद्देश्य से सब जीवैया। जीवैया। आ उद्देश्य के पालन करैया। पालन आ करैया। ओहि रास्ता पर चलैया। जे उद्देश्य के छोड़लक हँ, जी जी उ जे छै ने, पानी टंकी में रधिया खत्ता में बुरकल है। तऽ एना बकवास करबै तऽ श्रोता सब भागि जेथिन कतऽ। कुछ एगो टटका सही बता दियौ सही। टेटका एहि दुआरे कहलियै जे उद्देश्य के नहि छोड़बै। उद्देश्य हमर नहि कहैके छोड़बै ने। मतलब अरे, आ जँ उद्देश्य के छोड़ि देबै तऽ वएह हैत। हमर रेगुलर जे चलैत उद्देश्य हेतै। उद्देश्य के छोड़ि कऽ गुरकबै एगो और तऽ वएह पानी टंकी में गंदी नाली में गुरकबै। तऽ तेहन नहि करियौ। जी, जी, जी। उद्देश्य के पकड़ियौ। उद्देश्य तऽ रहबे करतै आ ने। साफ सुथरा टंकी में रही। जी, तऽ एगो आगि लगा दियौ दर्शक सबके दिल में। आगि लगबऽ पड़तै। जी जी, टोपी निकाल लियौ, टोपी बढ़िया से नहि देखै छै दर्शक सबके। हैं, टोपी नहि देखै छै तब तऽ हमरा बाप रे बाप, ई पूछ तऽ हमरे माथे में घुस। यानी अहाँ क्या दिन से नहि नहेलियै से बताबी दर्शक सबके। हम? जी जी। पक्का 12 दिन में 3 दिन। 12 दिन में 3 दिन नहेलियै। हाँ। बाकी दिन नहि नहेलियै। आ 13 दिन कतऽ गेलै? 13वां दिन नहि नहेलियै। आ 13 दिन कतऽ गेलै? वही दिन नहेलियै। वएह दिन नहेलियै। ताहि दुआरे अहाँके कपार कुरिया यऽ सएह ने? कपार कुरिया नहि छलै यौ। तैयो? ई टोपी के बड़ी देर से छलै ने, जी। से एहिमे पूरा गर्मी घुसि गेल एहिमे छलै। कुछ टोपी में घुसि गेलियै कुछो। ऊपर से जे एना के रोकलियै ने, से वास उष्ण से गर्मी गर्मी। निकल छलै। आ उखाड़लियै ने एकरा जी। ऊपर से। जी, जी। गर्मी और कहलकै हम ओस के चटिए लेबै ऊपर में। तऽ टोपी निकालियौ, एगो दर्शक के ताजा ताजा बढ़िया बढ़िया मजेदार एगो शायरी सुना दियौ। अच्छा, तबे टोपी राखि दियौ साइड में। आप पकड़ तबे टोपी। अयो राजकुमार जी के बुझाय छै कि कखन बनतै तऽ लप दऽ के खेबै। यानी भूख लागि गेल छै। हाँ, तब ओकरा नहि कैमरा निकल घुराबियौ, रहल छै, नहि कैमरा निकल रहल घुराबियौ। छै। देख रहल छियै सब काकी और भाभी भी रहल छै छथिन गा। भाभी केना लगैया कहियौ दर्शक सबके। भाभी अयो सर, जी जी। छोड़ दो कुनौली वाली भाभी के बनबै में दिक्कत भए जाइ छै। भाभी केना छोड़ देबै? एते मेहनत करैया अपना सबके खिबै में, भोज में एतेक मेहनत अछि गा। ओहो खेतै ने। हुनके छोड़ देबै तऽ केना हेतै? नहि ने हेतै? हमर कोनो भाग गेलै डायरेक्टर साहब, कैमरा के डायरेक्टर साहब, देखाबियौ, आगाँ मे आबियौ कनि। जी भाभी बताबियौ, एते बड़का रोटी बनबै छियै कि पूरी बनबै छियै अपने? पूरी बनबै छियै। पूरी बनबै छियै? तऽ पूरी तऽ देखने छलियै एतने एतने एते एते पूरी बनबै छियै। एते एते बनबै छियै, सब मुँह एते एते बाल मे दै छियै ने। तऽ धिया पुता के तऽ मुँह तऽ एतने एतने यऽ। धिया पुता आर नहि छै, लुंगुर आर छै एते एते। मतलब ई सब लुंगुर सब छी। देखलियै अहाँ सब जे एते बड़का बड़का धिया पुता के लुंगुर कहैया। भाभी के प्यार छी जे भाभी एते एते पूरी 4 खुंडी करबै। 4 खुंडी करबै? अच्छा, हमरा जल्दी हेतै ने, भूख लगल छै। तऽ भूख तऽ लगले छै, अहूँ भूख लगल ये? भूख लगल छै ने। बेसी जोर से? तऽ कहै छी तऽ भिड़ जाइए अपने। नहि, हम बनबै छियै। बनबै छियै? जी। क्या करब, पकबै पकबै काखे तर में कनि दाबि देबै। यानी बनबैते बनबैते खा लेतै। हमरा तऽ वएह विचार है, तें हम एते खड़ा छी। यानी भाभी सबके सेहो होइ छै जे भूख लगैया ने तऽ तरे तरे अपना खा लैया, तऽ बाद में अपन बनबैया, सएह ने? अपना खा लै छी। जी जी। आ देवर आरके जे लुंगुर कहलियै ने, ओकरा लेल हम छुपा लै छी। यानी बात छै। पहले अपना तब परमात्मा। हाँ, सएह ने? हाँ। नहि तऽ बीचे में नहि कर दिअ सपना। नहि यौ। तऽ तेहन नहि हेतै। भाभी एहन नहि छथिन गा जे मतलब सबसँ पहिले धिया पुता खिबैया तकर बाद कोइ अपना खाइया। नहि, ई तऽ हमरा अहाँके एगो मनोरंजन के माध्यम छलै जे भाभी कहलकै लुंगुर छी तऽ हमहूँ हमरो मन में आयल कि कहीं पहिने खा कऽ चोकरा निकलियै। तऽ हमर पूरी कोनो दब छै? देखियौ भाभी जी पूरी देखा रहल यऽ। देखियौ पूरी कोनो दब छै? ई पूरी अहाँके? हाँ। ई तऽ परोठा जकाँ लगैया। हे परोठा नहि, परोठा यौ, परोठा। परोठा कहै छै यौ। नहि यौ, नाजा क्वालिटी में एलै यौ। ई क्वालिटी, ई 2023 में चलता है। हाँ, 2023 में ई मोबाइल पर मंगेलियै यौ। मोबाइल पर? हाँ। गूगल पर कि यूट्यूब पर? यूट्यूब पर। यूट्यूब पर। हे यौ, ई तऽ तीन कोनमा छियै। तीन कोनमा पूरी भाभी बनबैया सबके खिबै के लेल। नहि नहि। हाँ। पकबै के तऽ अकल है ने। लाउ, छन्ना। अरे भाभी के अकल नहि छै पकबै के? ना। तब? अरे पूरी है छै गोल गोल, उ देखबै छै तीन कोनमा। देखियौ धीरे धीरे बजू, अगर भाभी बात सुनि जात गा, मंगनी में 2-4 गो गैर सुनि लेबै, आशीर्वाद सुनि लेबै अहाँ। हे यौ, बड़ी प्यार से अराधि के लाभ नहि छै, जब बजऽ लगतै ने, कहबै कहुना छै तऽ तीन कोनमा छियै ने पूरी, खुआ दिअ, हमरो के वही में खुश छी, मगर कनी देर तऽ हरान तऽ करऽ पड़तै। खुशो छी ने तऽ खुश रहबै ने। ए बा। खुश में खुश रहबै कि राजा में गढ़ रहबै तब खुश रहबै। ओते गर्मी उसमा हेतै की? यौ बौआ यौ, तखनी से हम नहि बजै छलियै तऽ हमरा तऽ लूटि लेलियै यौ। देखिए भाभी की रह कह रहल यऽ। जी। बौआ आर तखनी से अहाँ सब लूटि लेलियै, देखियौ तऽ पूरी नहि छै तऽ की देखियौ, छै यौ? गोलका भाभी के पूरी देखियौ, ई पूरी ठीक यऽ? आँय? यौ, ई नक्शा तखनी से नहि देखेले, हमरा तऽ भेलै की बुझाइया अंटलेन मे छै। भाभी अंटलेन। हाँ। देखियौ भाभी कते बढ़िया सुंदर गोलमोल पूरी बनेने यऽ। बुझलियै? की? एहिसँ की साबित भेलै? हाँ। बौआ सब तऽ हमरा बुझाइ छै हम बकनारे छियै। एहिसँ हमरा की साबित भेलै जे 36 गुण प्रकार एकरा बनबा आबै छै, तऽ टेंशन लेके कोन काम छै। आब अनठेतै तऽ कहीं अनठाबऽ देबै कहियो? अपन तऽ कला देखबऽ पड़तै ने। देखबऽ पड़तै। जते गुण यानी कि भाभी नहिरा से सीख के एलियै तऽ देखबऽ पड़तै ने। तऽ वएह छी परीक्षा, टेढ़ मेढ़ नहि कहबै तऽ सोझ बजत। मतलब 2000 अहाँ अपने ई हटा लियौ, गर्मी शरीर में नहि अहाँके। कहलू 2022 में देख लिअ, 2023 में बड काम यऽ। की काम तो भगवान जिंदगी देलकै तऽ एकदम बढ़िया से बीतेगा। सब दर्शकों सबके भगवान जिंदगी देबे कर देगा, लंबाई देबे कर देगा और बढ़िया हंसी खुशी से बीतेगा। जहिना 2022 बीतले ओना 2023 बीतेगा। 2022 में क्या आइटम देखेलक? भाभी अहाँ ई बताबियो कि 2022 में कतेक आइटम बना के अहाँ देखेलिएगा? 2022 में तऽ बहुते बनेलिए जी। आ 23 में एहिसँ दुगुना बनेबै। ओहो से दुगुना? हँ, ओहो से दुगुना। यानी और आइटम सिखबै अहाँ? हँ। देखियौ। आ कनि ओते टैलेंटो ने छियै 2022 में, 2023 में ओहिसँ टैलेंट आगा बढ़बै। मतलब सीखिए रहल छियै? हँ, अखन सीखिए रहल छी। बढ़िया बढ़िया। धरा गेलै तुरते चोरी ने। ठीके कहलियै अहाँ जे मतलब कम सिखने छै, मतलब और सीख रहल छै, सएह ने? अहाँ कहै छियै पूरा पारंगत छै। कनि मुँह नहि देखा बढ़िया से इज्जत होइया। अहाँ तऽ पहिने कहि देलियै जे हर कुछ में ई पारंगत छै। हमरा तऽ शौक ओखने भऽ गेल जखने गोल पूरी के 3 कोन कऽ देलक। एहि दुआरे हम अहाँके कहने रही बात। हम जएह देखब सएह ने बजब। हम हमरा की पता जे एते गुण आबैया भाभी के। नहि नहि, अहाँके अहाँ जे बेसी तारीफ केलियै हँ तऽ हम पहिले से नहि बुझैत रहियै ई गप, कियाकि तऽ अहाँ तऽ जे छै से भाभी तऽ अहाँके पहिने हमरा बुझाइया घूस दऽ देने रहए। नहि नहि नहि, एहन बात कोनो नहि छै गा। भाभी मेहनत करि रहल छथिन गा। अहाँ देखबे करै छियै जतेक आइटम होइया अहाँके, जतेक कला अछि गा, ओतेक बढ़िआँसँ अहाँके करि कऽ खियात। हमरा एहि दुआरे शक भेल हँ जी। जे आइ 31 दिसंबर छियै, भए सकैए कहीं 30 दिसंबर के 2 गो पूरी अहाँके बेसी खुआ देने हैत। एहन कोनो बात नहि छै, अहाँके कोइ तरहके शंका नहि हेबाक चाही। सबके सामने मे भाभी अपन कला के प्रदर्शन कर रहल यऽ नहि? तऽ वएह पर तऽ पूरी गोल भेल, नहि तऽ अखन सब पूरी 3 कोन मे रहि जायत। हाँ, यानी 3 कोन के पूरी पहिने देखलियै यानी कहलियै तबे भाभी के पूरी गोल गोल भेलै गा। एकदम एकदम। यौ, बिल्कुल दुनिया गोले छै सर। हेयौ थोड़ा बहुत कनि चपटे छै। एक मिनट एम्हर देखा कनि। तऽ अहाँ सब देख रहल छियै गा, गंगा जी पूरी बना रहल यऽ। एम्हर देख रहल छियै भाभी छानि रहल यऽ और गंगा जी और पूरी छानि रहल यऽ। कमलेश जी आँच लगबैया नहि? तऽ कमलेश जी आँच लगबै मजा आबैया? बहुत मजा। की करबै, ओना सब तऽ चाची आर के भाभी आर के दादी आर के पूरी बेले में लग गेलै। अच्छा, हमरे अच्छा। कहल के आँच लगबै तऽ लगेबै ने। यानी कि अहाँके चूल्ही ले ठंडा में गरम लगैया ताहि दुआरे आँच लगबै छियै, सएह की ने? करबै, हमरा बेलल नहि होइया ई पूरी। अच्छा। ताहि लए कऽ आँचे हम अपन काम लगबै वाला तऽ काम भाभी भेलै। की कहिया देखियौ, की कहै छै भाभी, कहियौ कने। खेनरबा बौआ छियै, भूख लगल छै ताहि दुआरे कोल्हा फूकै छै। यानी खाइए मे रहै छै। खाइए मने रहै छै। देखियौ कमलेश जी, अहाँके की कहिए भाभी जे हमेशा खाइए मने रहैया, तऽ अहाँ की करै चाहै छी भाभी के कहियौ। आब की करबै, आब भूख लगल रहतै तऽ ओ नहि बनेतै तऽ अपना से तऽ करऽ पड़तै। तऽ अहाँके बनबल होइया? आब ओ साथ देलकै तऽ बना लेबै कोना कऽ। भाभी के संगे संगे? हँ, हँ। तऽ भाभी तऽ पूरी बनबैया अपन गोल गोल कते बढ़िया। तऽ हमहूँ आँच लगा रहल छियै, छाने वाला गंगबा भैया छेबे करै, छानै छै। यानी अहाँ गरमा गरमा के आँच लगबै छियै, भाभी ठंडा में पूरी चीज बनबैया गोल हँ, गोल। हँ। केना होइया? बहुत अच्छा लगे है। अच्छा लगैया? बहुत अच्छा लगै यानी छै। खाना हेयो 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 हेयो, हम तखन से जी एम्हर ओम्हर नजर मारै छी। एम्हर ओम्हर। लेकिन हमरा तऽ पलक नहि बंद होइया। कै ला यौ? हेयो सेंट जे निकलै छै ओहिमे से। कोन चीज के यौ? हेयो पूरी के। हे पूरियो में कोबरा सेंट मारल छै यौ। एकदम बिल्कुल से हमरा तऽ मन है कहीं जे घुसैक जेबै जी। ई कमलेश बौआ गोद हुनका चूल्ही लए बैठल छै, कहीं ई पहिने ने झपटि लिअ। हैं? यानी पूरी उतरा तऽ लए कऽ भागि जेतै, नुका लेतै। हँ एकदम। तऽ वएह दुआरे हम रहै छी। और हमरा एगो बात ई मनमे आयल की कि हम नहि बुझने रहियै 2022 मे पूसक एते जाड़ हेतै। जी जी। आ 2023 मे हमरा अभी गुरुकुल चैनल मे जी एते संसारक दर्शक सब प्यार कियाक नहि हेतै? देखियौ तऽ एहन काम करबै तऽ दर्शक तक दर्शक तक तऽ पहुँचबे करतै और दर्शक प्रशंसा करबे करतै, किया तऽ कामे के प्रशंसा होइ छै। तऽ ओहि दुआरे तऽ एते दर्शक से हमरा प्यार भऽ गेल 2023 मे। हेतै किया ने, 2022 मे 23 मे ओहो से बेसी प्यार हेतै, सएह ने? हँ एकदम। कहै छै 2023 एतै जी फटाफट link okay subscriber like subscriber पूरा मारबे पूरा बढ़िया से सब चीज पूरा तैयारी में। यानी ऐप भर रात 12 बजे के बाद 2023 एकदम बिल्कुल बिल्कुल 2012 बजले 12 बज के 1 सेकेंड भेलै 2000 शुरू और जीवन का बढ़िया लीला शुरू शुरू एकदम से ने एकदम एकदम यो कहलकै की जब सूर्य निकले छै ने पूरब से तो पूरा लाल ही रहै छै पूरा लाल रहै छै एकदम एकदम जी जी जब सूरज निकले छै पूरब से तऽ पूरा लाली रहै छै आ देवर भाभी के तंग करियो कनिए वाला बुझलियै तऽ जुबान पर हमेशा चुटकुला वाला गाली रहै छै अपने हुलकी के लिए भाई हमरा नहि देखल गेल देखल गेल नहि कि रहल नहि गेल रहल नहि गेल रहल नहि गेल तऽ की कहै लए चाहै छियै आप बगल बगल में खड़ा भेल भेल हमरा नहि रहल गेल तऽ हमहूँ चलि एलहुँ तऽ की कहै लए चाहै छियै कहियो अपने कहलियै कनि और एहिसँ बढ़िया बढ़िया दियौ जी अपने के एगो गीत सुना सकै छियै दर्शक सबके यौ गीत तऽ आइ तक हम नहि गाबलियै सॉरी आ हैया जे टुटलाहा फुटलाहा शायरी रहै छै बीचमे चलि आबै छै ओहि तपीनमे से उखड़ि जाइ छै तऽ ओकरा हम परोसे कए दै छियै। एक मिनट दर्शक सबके हम एगो मैथिली गीत सुनाबै छी तब एगो शायरी अहाँ बढ़िया का मजेदार सोच के राखू। अगर अहाँके गीत टॉप हेतै ई पिन मारलाहा में से साड़ी फटाक दऽ के निकलि जेतै जी, जौं हम- कमी हैत। गायक तऽ नहिए छी हम तऽ एगो टूटे फूटे भाषा में एगो मैथिली गीत सुना रहल छी ठीक ने तब एगो शायरी अहाँ मजेदार सोच के राखू ठीक ने। तऽ मैथिली गीत एगो अहाँ सबके समक्ष प्रस्तुत कर रहल छी गा नीक लगा तऽ लाइक कमेंट जरूर करबै गा। ई कुंज बिहारी मिश्र के गीत अछि गा कहिया गुमान छै हमरा हम छी मिथिला के गुमान छै हमरा हम छी मिथिला के सदिखन बजै छी सदिखन बजै छी भाषापन हम गाम के गुमान छै हमरा हम छी मिथिला के गुमान छै हमरा हम छी मिथिला के। सर अपना अबियौ। कोसी कमला जी सर ये अपने का सर नहि एलै अखनी अहाँ कोसी आ कमला के दियौ बीचे में उतरतै बलान बुझलियै आ एम्हर ओम्हर नहि ताकबै बान्हि देबै चौबटिया पर दलान। जी सर गीत याद नहीं समस्या से याद नहीं गीत आबिते झलका ई समस्या लऽ कऽ चलबै तऽ कहीं बेड़ा पार होयत तऽ केना करबै कम से कम बढ़िया से तऽ देबै। कहियो पुछारी कनि कोनो भरा भाप निकले दियौ जी ने। जी कनि एम्हर देखाबै कैमरामैन जी देख देख रहल छी अहाँ सब तिकुनमा और गोलमोल पूरी बनि रहल यऽ देखियौ कतेक सुंदर गोलमोल पूरी यऽ और तिकुनमा गोल यऽ त्रिभुजाकार का पूरी बनि रहल यऽ जे गंगा जी बड़ी प्यार से चूल्हा लग बैठ के छानि रहल यऽ। आ हा हा मौसम ठंडी छै ने यौ जी, जी, करबै? की के- ठंडी मौसम छै आइ काल्हि चूल्हे लग की घूरे ने नीक लगै छै यानी ठंडा छै तऽ भरे चूल्हे लग रहबै कि सिरको में जेबै नहीं नहीं खाना पीना भेला के बाद में सिरको में जायल जेतै यानी तत्काल जे छै से चूल्ही लग गरमा गरमा के पूरी छानबै तकर बाद खा पी के जेतै जेल जेतै के रजाई में सएह ने। हाँ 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 सएह हेतै। तऽ और की कहै चाहै छी दर्शक सबके? और की कहबै दर्शक सबके जे सब्सक्राइब करू अगर जे टूटी बूटी होइए से हमरा कमेंट कए के बताउ जे सुधार करबै ओहि पर। जी ई दर्शक सब तऽ बुझते यऽ जे मतलब गलती हेतै तऽ सुधार मतलब कमेंट करबे करतै जे एतऽ गलती भेल गा ओहि हिसाब से हमलोग सुधार कर लेबै गा। तऽ देख रहल छियै देखियौ काकी और भाभी कतेक शान से पूरी बना रहल यहाँ सब देख रहल छियै गा। हाँ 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 पूरी खायमे तऽ मजा चलि जेतै गा। और कुछ बनल छै आइटम यौ? हेयौ सर हाँ। एम्हर देखाबियौ कुछ और आइटम बनल छै? आइटम? जी जी। हेयौ आइटम तऽ आइ बड बनल छै। की सब बनल यऽ कनि दर्शक सबके कहि दियौ एक बेर। एक बेर? जी। हेयौ गोल गोल पूरी बनल छै। गोल गोल तऽ पूरी हेबे करै छै। ओही में लुढ़कल लुढ़कल रसगुल्ला बनल छै। लुढ़कल लुढ़कल रसगुल्ला? हाँ। जी जी और? आ ओही में आब की कहै छै की कहै छै लाल मोल रहै छै। लाल मोल केना कहै छै यौ? ओही में गोलका। गोलका लाल मोल? हाँ लाल मोल। दहियो छै यौ। अहाँ तऽ बीचे में सही कऽ दै छियै, हमरा बात के कखनो नहि चलऽ दै छियै। ठंडा छै, दर्शक सबके दही नहि देखाबियौ, मंगनी में देखिए करे ठंडा और चढ़ि जाए। हे यौ, हम लगै छै सुधा छै कि अमृत, अमृत छियै यौ। अमृत के दही के आयोजन भेलियै गे। अमृत दही खायल जेतै गे जी, बढ़िया से खेबै गे। ठंडा के मौसम छै तऽ कहूँ जे माघ के जाड़ हार में लगे छै तऽ हार में नहि चलि जा। हे यौ, माघ नहि छै, अखन पूसे छियै। पूसे छियै, आबै वाला माघ छियै, यानी माघ चढ़े वाला छै। हँ, अखन तऽ हमसब पूस में छी। तब ने खुश छी। रजाई में पूरा जायब तऽ कहैया पूस में छियै तऽ खुश छियै, आ रजाई तर में घुस छियै। रजाई तर में घुस छियै। सुनलियै अहाँ सब कतेक मजेदार बात नहि तऽ एहन एहन बात सब अहाँ सबके और देखे देखबा के मिलतेगा जी। अपने सब और कहियौ। आब की कहबै, आब बिनो के इंतजार करबै ताबे भेल पूरी होइ अखन छै। बिनो हैत। इंतजार करै छी, बिनो कहाँ कए देलियै हम यौ? बिना बिना करै छियै। अखन अंदर से निकालियौ जे कुछ रखने छियै से दाबि कऽ। दर्शक के इंटरटेनमेंट नहि भए रहल यऽ। यौ, बढ़िया से अंदर कहियौ। में तऽ गंजी छै। गंजी? एमहर एमहर देखियौ। गंजी एमहर के अंदर में और की छै? गंजी के अंदर में हाँ, ऊपर से अन्ना छै। हेयौ, डायरेक्ट कहियौ ने, पेट में से बढ़िया बढ़िया साड़ी निकालू। हेयौ, हमरा याद पड़तै तब ने हम बजबै, हमहूँ बिसरि जाइ अहूँ छी। कते बात के जिलेबी जकाँ घुरियाबऽ लगै छियै ने। यहाँ पर तऽ पिन मरा दै छै। तब केना हेतै तब? हाँ, निकालू निकालू। कुछ निकालू। अंदर से निकालियौ। कनि तऽ अहाँ पकड़ू तऽ कनि हम आबै छी। और सर, सर कनि साड़ी कहिया। हाँ, ठीक छै, ठीक ई लऽ राखि दै छी। राखि दी, राखि दी। जी जी। लिअ, कहियौ, हम एलहुँ, बढ़िआँ से कहियौ। आँय, बढ़िआँ से कहबै? हाँ। हम तऽ ताकै छियै ने, हाँ, तब देखै छियै। ताकै छियै तब देखै छियै। हाँ बिल्कुल। बहुत चले चले गेलै टाइम हो गया। आ हमरा तऽ बर्दाश्ते नहि जाइ छै, एना से जो ओना से जो। ओन्ना नहि ताकियौ, ओन्ना ताकियौ, ओन्ना। अन्ना ताकऽ पड़तै? हाँ। तब तक डिस्काउंट करऽ पड़तै ने। हाँ, तऽ बड्ड अहाँके सुविधा ओन्ने भरा रहैया। यौ, जब हम नजरे उठेलहुँ ने, हाँ, तऽ बड़ा हमरा संगीन लगल यऽ। हाँ। आ नजर झुकेलहुँ ने, हाँ, तऽ बड़ा हमरा सेंट गिन लगैया। ओ आ मोन हमर एम्हर ओम्हर करैया, हाँ, जे बिनो झट सिन भए जाय, जे दर्शक के बुला के पाबि के अपना घर विदा भऽ जाय। एना नहि करियौ। नहि, एना नहि करियौ, कनि आओर दियौ। और दिअ पड़तै तब। अरे बौआ। हाँ। बड़ बजल। तोरा छाने देखै छौ, कनि अन्नो भरा दही ने। आब हेतै तकर बादे ने। सबसे दाल इधर पेट में तोरे पैस गेल छौ। ओना किया रहू? कना कनि हेबो करतै तऽ आहिस्ते से ने कोनो काम हेतै। सब काम तू गड़बड़े करै छी तू। सुजियो जे हलुओ जे बनेली, हाँ, तहिना करी, पूरियो ने तहिना कए दिहे तऽ। ओहिना बनै छै कि केना बनै छै? कोनो पानि मे छानै छै, तेले मे छनेतै ओहिमे ने। कनि टेस्टी बनाबियन बढ़िआँ सँ। टेस्टी तऽ खेबै आइ आ याद एतै काल्हि। यौ गंगा बुआ, केना बात छै नहि बुझलियै? ई अघनुआ लार जे सैता गेलै ने, हाँ हाँ ई मुँह जे एम्हर ओम्हर भागल फिरै छलै, हाँ, से वीरेंद्र जी के पेट में हमरा बुझाय घुसि गेल यऽ। हाँ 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 वएह एकरा परेशान कऽ रहल यऽ, तैं अहाँके जोर मारैया ई। यौ, कनि आज दियौ तेजगर से। चूहे हमरा बना देलियै। अहाँके चूहा नहि बनल, अहाँके पेट में चूहा भऽ गेल। सर्जरी करा लिअ तब भूख कम लगत। देखियौ, तोरे ते बुझे बजै छियै से इज्जत मान। बजै छियै से कुनौलियो वाली भौजी के अपन टोन टोन दैया। टोन देबे ने करतौ। कनि काकी और से बात करही ने, आब की कहै छै। मुँह न कान बनै छै सलमान खान। लिअ, बड़ मन भेल न, बड़ मन भेल न। आँय? बड़ मन, हाँ। सलमान खान के डायलॉग ई देखने छै कहाँ? हाँ, देखाबियौ, देखाबियौ। एक में लंगूर, हाँ। बुझलिए? एक में लंगूर देखिए, हाँ, टाइगर में बाघ। हाँ। हाँ। ओ तऽ सब बुझै छी, टाइगर माने बाघ। हाँ, आ फास्ट में कुनौली वाली भौजी को देखिए, चल रहा है हाथ। हाँ, लिअ लिअ, आब अहूँ कहियौ किछो। की कहबै, मुँह न थुथुन छै, मुँह मिथुन बनल छै। लिअ, बड़ मन भेल। हमरा है वाला छियै मिथुन। कहाँ स्टाइल नहि देखने छियै? हाँ। मिथुन जे रहै ने, हाँ, ओकर जे नाम लेलकै लोग, कहलकै हम पूरा चक्रवर्ती छी। चक्रवर्ती। हाँ, यानी एक उंगली पर कृष्ण भगवान जो का चक्र घुमा दे, बुझ गेलियै? तऽ कहलकै आनी न जानी, आ बिना प्रूफ के एकरा भौजी के हम दोसर गाम से आनी। बिना प्रूफे के? तऽ पहिने चिन्है छलियै थोड़ी, फर्स्ट में गेलियै तऽ चिन्है छलियै? नहि। तऽ ओ अपन आदमी भेलै तऽ आब चढ़ि बढ़ि जाइ छै। चढ़ि बढ़ि जाइ छै। चढ़ि बढ़ि जाइ छै। मजा किया छै ने? कोनो बात भौजी। हँ, तऽ टॉपिक पर चलि आबै छै। हँ। दर्शक आर पूरा एकदम से खुश। खुश छै, खुश छै ने आखिर। एकदम देखियौ, खुश तऽ खुश हेबे करै। हँ। साड़ी करू, साड़ी करू, एक दूगो साड़ी कहियौ। यौ सर, निकलबे ने करै छै। निकालियो, अपने निकालियो जल्दी जल्दी। जाड़ा छियै यौ, जाड़ा छियै, अंदर से निकालियो। जाड़ा मे सब अंदरे मे रहै छै, सिरक तर मे, ओहिमे से तऽ निकालऽ पड़बे करत। सोचै छियै तऽ हेबे ने करै छै। परमेश ने कुछो बजलै, ओकरा कुछो बजेलक, ओहो छै कैमरामैन। हेलो सब्सक्राइबर बाबू सब, अहाँ सब तऽ भूलि गेल छी, हमर एकटा कलाकार तऽ नहि आयल यऽ, ओकर नाम छी परमेश जी। आयल छै लेकिन आयल छै लेकिन ओ बेचारा कैमरा मे, कैमरे मे व्यस्त रहैया। ओकरा तऽ आओर के नहि देखैत हेबै, लेकिन ओकरा तऽ देखियै, आइ तऽ देखा, आइ देखा, आइ देखा। यो यो परमेश बाबू, अब बहुत सुतल रहियै, आब तऽ जागियौ। मुँह मे ने मरीच छै तऽ ओकर मुँह की फरीच रहै? हैया लिअ, भरि बदल करो। मुँह मे अलता लगा दी तब मुँह चलता होतै। अयो, अहाँके तऽ मुँह मे मरीच छै ने, या तऽ मुँह की अहाँके फरीच है? भैया बेलै छै, हमर तऽ फरीच छै। कहै छै बौआ के मुँह मे न मोला, बौआ के मुँह कते फैल छै। हैया लिअ। कहियो कहियो, और किछो कहियो कहियो। कुनल वाली भरि सब बचि कऽ रहब। बौआ के मुँह मे नलता, मुँह कते चलता छै। डाँर बना डोरा डोरा बौआ छै। बेटक बेटक नहि, बेटक नहि जा दियौ। ई तऽ हम डाँर मना डोरा छै आ बौआ बौ करतै जोरा आ लोगा केला धला खान बौआ के बड़ मन लगै छै। जे ने हम कनि ताव सोचै छियै, हम नैतिक दुविधा मे चकनी की बुझलियै अहाँ? हम रिफाइन देलू पूरी छाने के तेल कम भए गेल छलै, तेल लए कऽ आब एकरा बान्हि दै छियै, एहिके बाद फेर सासु तऽ हको हराम छै, हमर दीदी खाली लोहिया बनबैया गोले गोल। और कहियो, और कहियो, किछो कहियो, गीत और गाबू कोनो यौ। ले। काहे गीत और गाबू? हाँ, गाबी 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 नीक से कहे ने। बड़ यानी दादी है हमारे आठ जाम से लए कऽ कीर्तन भजन में प्रसिद्ध यऽ। आठ जाम एगो नदी हमर मैया छियै। हाँ, एकरा गीत गबेबै नया साल के। बढ़िया गाना सुनियौ। कही खूब बढ़िया कोनो मिला कऽ। कहथिन माँ, माँ के दियौ, हम बेलै छियै। मुँहे लए कऽ बेलै छै। पूरा व्यस्त मे छी अखन। बौआ आर खाय लए ने दै छै ने, मुँह आब ने देते। ओकरा ओकरा कही ने, ओकरा दे ने बजतै, उ कुछो ने बजै छै। कहबी ने तू। अयो, हमर माहे फरहर छै, दियौ ने माँ के यौ। दही ने कनिया के कतौ एकटा भोला बाबा के नचा। कनिया कहतै धनिया। नहि, हमर माँ कहतै। हम पूरी बनबै छियै, माँ नहि बेलू, अहाँ कहियौ। कहि माँ, कहि कहियौ ने। दर्शक लोग देख रहल छै। दर्शक आर देख रहल छै, सुनि रहल छै, बहुत बहुत दूर से दर्शक आर आयल छै। छोड़ि दऽ, नहि बेलतै। नहि, जे नीक लगै छै, जे जे हिनका नीक लगतनि से। अफसर के जाइ। कही ने, बियाह हे वाला छोड़ा आर राजकुमार छै, नहि होइ छै करे, आब बियाह करेबै, कुछो कुछो मिला के कहि ने दही। कह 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 कह। ले। भोला भांगेरिया बड़ी एक बोलिया, भोला भांगेरिया बड़ी एक बोलिया, देवघर नगरिया बसेला हो, देवघर नगरिया बसेला हो, देवघर नगरिया बसेला। अपना भोला पूजा पे बसथिन, अपना भोला पूजा पर बसथिन, गौरी से जल भर बाबेला हो, गौरी से जल भर बाबेला। भोला भांगेरिया बड़ी एक बोलिया, भोला भांगेरिया बड़ी एक बोलिया, देवघर नगरिया बसेला हो, देवघर नगरिया। अपना भोला पूजा पे बैसतीने, अपना भोला पूजा पे बैसतीने, गौरी से फूल लोढ़ावेला हो, गौरी से फूल लोढ़ावेला। भोला भंगेरिया बरयक बोलिया, भोला भंगेरिया बरयक बोलिया, देवघर नगरिया बसेला हो, देवघर नगरिया बसेला। अपना भोला पूजा पे बैसतीने, अपना भोला पूजा पे बैसतीने, गौरी से भांग पिसवावेला हो, गौरी से भांग पिसावेला। तब अहाँ सब सुनि लेलियै भजन भोला बाबा का नचारी। लियो सर जी, एकर आगाँ की कहि सकै छी अहाँ? ई नचारी गावलक हमर, ई नचारी गावलक हमर काकी सब। आ बीच में जब घुसल ये ई नचारी के माध्यम से कुनौली वाली भौजी बेचारी अब नचारी देलक बहुत नीक से, एहि दुआरे हे यौ, बेचारी के ए कुनौली वाली भाभी कहियो कोनो गीत गावेला, लगन चढ़ाल छलै तऽ कोनो बियाह के गीत गावेला। तखन से ई देखाबै छलै मरीच आ कहै छलै मुँह बड फरीच, धरा गेलै नचारी में बेचारी। देखै छी भौजी कतऽ तक सक्सेस होइया। काटला कुछ कुछ जाइ छै। देखियौ माइक से, हमरा माध्यम से पहिले एकरा खोट कुछ कुचाइ छै। बिरन दावा नहि दै छै। कहू ने, हँसी मजाक भए रहल छै, कथी भए रहल छै? कम से कम हँसी मजाक भए रहल छै। नहि लऽ नहि जेबै, बेचारी के एगो नचारी कहि के दियौ। लिअ। हँ, कहियौ बढ़िआँ सँ, तखने सब बड़ फटर फटर करै छलियै। दे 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 कनी जल्दी। पूरी सटि गेल छै ताबऽ। नहि सर रहल छै, अहाँ कहियौ। पूरी छै बहुत। अरे तू किछो किछो कही न तऽ ठाढ़ भए कऽ मुँह बकर बकर ताकै छी सरोता सबके किछो कहबी। तू बाज न। बजियो बजियो बजियो, गीत गाबियो का जल्दी। चलि जेबै, चलि जेबै। हेलो, कुनौली वाली भौजी के तऽ भेज देबै तऽ रहतै केना रामचंद्र भाईजी एना जे बजै छी से, हैं? ना गीत गाबै छै ना कुछो करै छै खाली। अना सुनू कहै छी। हाँ सुनियो आब। हाँ कहियौ। छोटका दबारबा बड़ी आबारबा मोटर खेत में जाय आ एना ओना ताक रोड पर छौरी आर जाइ छै तकरा कनखी मारै छै। अहाँ तऽ बेचारा ककरो से जाके पैंच जाइ छियै, कहै छी कुनौली वाली भौजी तऽ नहि सटू नहि सटू, तऽ अहाँ कहियो जाइ छियै भरि मन भऽ जाइए ना। जय भौजी, यौ भौजी, अहाँ बड बचै छियै, बच्चा नहि देबै, आबै वला समय मे आब अहूँ चलि एलियै प्लॉट पर। तऽ सॉरी भौजी जे छी हमर भौजी आइ ज्वाइनिंग भेबे कयल, बुझलियै? आबै वला समय जे छै ने बहुत बढ़िआँ रहतै, बहुत बढ़िआँ बिततै। यानी अभी गुरुकुल चैनल जे देख रहल छी अहाँ, लाइव प्रोग्राम अहाँ एखन देख रहल छी, यानी हमर नाम भेल करिया बाबा, बुझलियै? हमरा तऽ अहाँ पहचानिते हेबै ने बहुत यानी छै। और ई रबिया जे छै हमर कहियो दबिया की बौआ? एकदम एकदम। यानी 2022 तक खत्म छौ। आइ खत्म छै, बढ़िया बढ़िया जगह विदा बढ़िया जगह तऽ बितेली। हाँ। यानी काल्हि से जे छियौ 2023 एकदम 2023 के आगमन भए रहल छै। यानी 2022 में जे प्रोग्राम अपना के देखली, यानी नुनगर चहटगर सबदगर, यानी अभी गुरुकुल में देखेली, यानी दर्शक यानी सब्सक्राइबर बाबू सब जे छै तकरा कहि दे कि यानी 2023 में एहिसँ बढ़िया बढ़िया प्रोग्राम देखबै एकदम। यानी हम करिया बाबा, तू रबिया बौआ। एकदम एकदम। हमरा जे देख रहल छी कुनौली वाली भौजी। हाँ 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 हाँ, सब मिल कऽ यानी हमर पुरना भौजी छै। और यानी ओकरा देखियौ कैमरा सब ने घुमाबियौ तऽ पूर्णा भौजी अछि आ लवको भौजी अछि। यानी छै हमर पुरना भौजी छियै, बुझलियै? यानी आब यानी आइ ज्वाइनिंग भेबे कयल, बुझलियै? आइ से ज्वाइनिंग भेबे केलै ने। हाँ हाँ हाँ, एकदम प्रवेश। यानी नया साल, यानी काल्हि 1 जनवरी। हाँ, नया साल। काल्हि से ज्वाइनिंग भेलै तऽ यानी सब्सक्राइबर बाबू सबके कहै छियै जते अहाँ देखै छियै ने ओहिसँ बेसी देखियौ और देख के यानी चैनल के सब्सक्राइबो कए दियौ और टूटी जे यानी टूटी फ्रूटी जे होइ छै ने यानी कमेंट में बता कमेंट के माध्यम से बता दियौ। राजकुमार तो ओहिमे यानी हम हमरो आरके जे छै से पता चलि जेतै जे मतलब कतऽ की यौ राजकुमार बाबूजी यानी अहाँ बहुत भागि जाइ छियै, भागऽ नहि देब। से बात नहि छै। नचारी जे सुनलियै ने से हमरा कनि भोला बाबा के जे छै ने भांग के जे बात कहलकै से उ भोला बाबा तऽ जे अपना पीलक से पीबे केलक, सेंट के माध्यम से हमरा नशा दऽ देने रहै, से हम सत्संग के सत्संग के माध्यम से हम सत्संग में चलि गेल। यानी सत्संग के माध्यम से सत्संग भऽ तऽ बेटा के जे भोला बाबा के ध्यान पड़लै ने तब हम एक माध्यम से जागलहुँ। कनि जागल ये तऽ हाँ निकालियो अंदर से। जखन खाली भए गेल रहै तऽ किछु सोचल गेल रहै केना निकलतै एहिमे से अंदर से। यानी ठीक बात नहि करै छी दियौ। कहियो कहियो कहियो। हाँ कहियो रबिया बौआ अहीं कहियो तऽ। अहीं कहियो। हम कहिए? हाँ कहियो कहियो। तब दर्शक लोग अब देख रहल छी अपने अभी गुरुकुल चैनल, तऽ देखियौ एहि पर बनल रहियौ, एक से एक कॉमेडी मिलै छै, चुटकुला चटकार मिर्ची वाला वीडियो, नुनगर चाटगर वीडियो, तऽ अपने देखे के काम करियौ, लाइक सब्सक्राइब सेहो साथ एगो दूगो साथ करैत चुटकुला रहियौ। कहबो तऽ करियौ कम से कम, तब चुटकुला सब सुनबो करतै अखने। चुटकुला कहियौ एकर दूटा चुटकुला तऽ मतलब अंदर में छै। राजकुमार कई चुटकुला करू यौ। गेलियै ने। अरे यार अहाँ तऽ हमरा फोन कए देबै महाराज। कहलकै यौ जी ई तऽ कहै छै अंदर में छै, हाँ। आब अंदर ग्राउंड में छै हाँ। आ कि अंदर कतऽ छै हमरा पते नहि छै। तऽ कहियौ चुटकुला आर कहियौ। तऽ चुटकुला में ई छै जी जे हमर कुनू वाली भौजी तखन से बड़ा एकदम से दै छलै, कहै छलै की कहलकै नचारी तऽ जे कहलकै से कहबे केलकै जे मुँह बड फैल छै आ कहलकै मुँह पर ने मोल। कनि साइड में आबियौ, कनि चेहरा देखेतै बढ़िया से लाइट में कनि। हाँ कहलकै हाँ कहलकै मुँह में ने मोल आ मुँह बड फैल, ई तऽ कहि देलकै। आ हमर बात सुनियौ बुझलियै, कहलकै ने हमर कुनौली वाली भौजी ने जान मारै छै ने जान छोड़ै छै, बुझलियै, बीच में जाके अटकाय ने जान मारैये ने जान छोड़ैये आ सब पूरी के हरान करैये आ ओहि संगे संगे अपनो बेचारी तबाह होइये। अयो पूरिये टा के हरान करै ने, सब्जी रहिये गेलै, हलुआ रहिये गेलै, बच्चे दही जे बेचारा छै सब काम सहिए करैत आबै छै। अयो अलगे पड़ल छै दही। सब्जी तऽ गरम गरम छै, पूरियो गरम गरम छै, मोन छै मंदा आ दही जे खिएबै ने भऽ जेतै ठंडा, दिल भऽ जेतै पूरा ठंडा, बुझलियै। तऽ कनि आब अहूँ कहियौ बीच में चुटकुला आर कहियो करियौ, हँसी चुटकुला कहियौ। अहाँ तऽ बुझि नहि रहल छी हमर दिक्कत। यानी अहाँ ओरे पर पटकि दै छी, बात ठीक नहि करै छी। यौ डॉक्टर साहब हाँ। बेसिक सुइया तऽ अहाँ लगबै नहि छियै, हाँ। सर्दी खांसी के सुइया दै छियै, हाँ। ओहोमे चटपट के भोंकि दै छियै, चटपट के भोंकि दै छियै। चटपट के केना भोंकि दै छियै? अरे लाइन लगल रहै छै। पहिले आबै छै तऽ नाड़ी देखै छियै। परमेश बुझलियै? कटपुर नाड़ी देखै छियै, तब जाके बीपी देखै छियै। सब बुते नहि हेतै कनि बात। तब सुइया भोंकै छियै? तब सुइया बना के चटपट केना भोंकि दै छियै हम? लाइन जे लगल रहै छै। देखियौ सर आब हमर एबे केलक। अरे यौ सुइया में हवा रहबे करै छै, भोंकि दै छै। नहि हवा निकालि के भोंकै छै, दबाइ दऽ के घीचै छै ने तऽ हवा रहिए जाइ छै, धरफड़ में भोंकि दै छै। तऽ उएह तऽ कहै छियै। अहाँ देखलियै हमरा भोंकैत? अच्छा हम एगो बात कहै छी, अहाँ सब दिमाग लगा के कहू। हाँ कहै छी। एगो हाथी छलै, हाँ एगो बड़का मोटका हाथी छलै, एगो स्विमिंग पूल में गिर पड़लै, ओ निकलतै केना? अहाँ सब जवाब दिअ, अहूँ सब कमेंट करू। हाथी निकलतै केना? एगो हाथी छलै, एगो ओ स्विमिंग पूल बुझै छै ने, स्विमिंग पूल नहाय वाला, ओहि में धड़फड़ा के गिर पड़लै ओ स्विमिंग पूल में। स्विमिंग पूल में तऽ ओ निकलत केना? पुल में गिर पड़लै स्विमिंग पूल एगो तालाब है छै, पोखरि, ओहि में गिर पड़लै हाथी। हाँ तऽ ओ निकलत केना के जवाब दिया। केना कहतै? तालाबे के उझलि देतै। तालाब केना उजलतै यौ? पृथ्वी उल्टतै। ओ, हम तऽ कहलियै तालाब बनल हेतै लोहा और कतऽ उल्टा जेतै ओकरा। कनि दिमाग लगाबियौ कनि। स्विमिंग पुल तारे वाला पुल यौ। आ तारे वाला पुल होइ छै, पोखरि जकाँ होइ छै, एहिमे हाथ गिर गेलै तऽ निकलतै केना? हाथी गेलै कथी कहले ओहिमे? सबसे पहिले तऽ स्विमिंग पूल में हाथी के हाथी जाके आवश्यकते नहि छै, तऽ ओ निकलते केना? अरे मान लिया कि ओ कोनो ओहि जे रास्ता से जाइ छलै तऽ ताकै छलै केम्हर, पैर पिछड़ गेलै, गिर गेलै तऽ निकलत केना उ? यानी हाथी जाइ छलै केम्हरो आ ठेस लागि गेलै तऽ गिर पड़लै ओहिमे। मान लियौ कि ठेस लागि कऽ गिर गेलै। मान लियौ। हमहूँ मान लेलियै कि प्रिया जेना छौ। हाथियो में गिर पड़लै हँ ठेस लेके, तऽ ओहिना के ताकल के ऊपर भऽ जेतै। ओ तऽ कंप्यूटर नहि दै छियै कि फ्लैश बैक या रिवर्स मारि कऽ उल्टा भऽ जेतै। अच्छा, ओहिमे जे गिर पड़लै, गिरला के बाद निकलत केना? किरान लऽ के निकालि लेबै। किरान लए कऽ कोना निकालबै गा? ओना ओना बिना कुछो सुविधा के हाथी कोना निकलत से बताओ। कहलू तऽ किरान लगा देबै। किरान तिरान कुछो नहि। अरे प्रश्न के 4 बेर जे करबै ने, ओहिमे उत्तर निकलि जेतै। हमरा तऽ भेटबे नहि करै छै, कतऽ घोसिया गेलै हाथी पानि मे, हम देखबे नहि करै छियै। हाथी गिर गेलै पानि मे तऽ पानि मे से निकलत कोना? निकलत कोना? हाँ बताओ यार। आब देखी। देखियौ ने। पानि मे गिर गेलै। हाँ हाँ बताओ उत्तर। ओहिमे से निकलत कोना? जिता हाथी छलै कि कोन छलै? यौ, हाथी चले वाला चले कि सुते वाला? आब सर कहै छै जे जाइ छलै तऽ चले वाला हेतै। अच्छा, एक बात बताओ, मान लिअ अहाँ पोखरि मे गिर गेलियै तऽ अहाँ कोना निकलबै, एही बताओ पहिले। अपना टांग लगा- पैर से। और कोनो? तैर के। यानी पोखरि में गेला के बाद अहाँ कोन दृश्य में रहबै? हयो। नहा के। हयो, हाथी तऽ नहाय लग गेल रहै। नहाय लए नहि गेल रहे, अचानक गिर गेलै तऽ निकलत हाथी के केना? तऽ तार नहा रहै के। छै। नहा के निकलतै। वएह ने कहै छियै, मान लिअ अहाँ पोखरि में गेलियै, गिर गेलियै तऽ कोना निकलबै? नहा के। यानी भीज कऽ। हाँ, ओकरा कहियो जाय मे कहू ने भाषा मे, सब बुझते भीज के। हाथी पानि में गेलै तऽ पानि में कोई गिरतै तऽ भीजिए जेतै ने। हाँ, तऽ उ कहीं सूखल रहतै? उ तऽ नहाइए के भीज के ऊपर हेतै। हाथी भीजिए कर निकलत। हाँ, तऽ हाथी तऽ निकलल भीजिए के। जी जी जी। लेकिन हाथी के भिजला तऽ हमरा ढूंढ हाँ, कहियो कहियो। छोटकर सवाल तऽ पूछल नहि भेलै, लेकिन जवाब एक नंबर है। और पूछू। और सर एगो सारी कहिया। हाँ। तऽ हम कहै छी फेर एगो चुटकुला। कहू ने। कहियो कहियो। चलू, देखू, एगो गाम में 3 गो छौड़ा छलै गे। कए गो? 3 गो। 3 गो छौड़ा छलै, बड़ा गुतिया छौड़ा छलै। अगतिया यौ, अगुतिया नहि, अगतिया। अगतिया कहियो, अगुतिया कहियो, बड़ खचरपन्नी करै छै। हैं? रे, तोरा पूरी छान बने तऽ भूख लगल छै ने, जी से पानि गिरे छै, तोरा कहै छै अन्न तोरा ध्यान छै, पूरी छान तू। तू तऽ ओहिना खचर। शुरू कहै छी तऽ तीनू लड़का छोड़ा की केलक? जिद हम जिद लगा के भगवान के तपस्या करे लगल गा। यानी छोड़ा यौ? हाँ। अगतिया छोड़ा। 3 गो छोड़ा, तीनों छोड़ा तपस्या करे लगल। नहीं। ओकरा कोन चीज के कमी भए गेलै तपस्या? मान लिअ जिद हम जिद में कहलकै सब भगवान के याद कर, याद करे लगलै जे ककरा पहिले की मांगे छी गा, पूर्ति है जोगा, वह के लिए तपस्या करे लगलै। तीनू टा? तीनू टा। हाँ। पहिलुकवा छोड़ा के भगवान दर्शन देलकै। हाँ। कहलकै बौआ मांग, तोरा तपस्या से हम प्रसन्न भेलियै। यानी भगवान तुरंत प्रसन्न भए गेलै। हाँ, तऽ कहलक हमरा जतेक धन दौलत सुख सुविधा है सब दऽ दिअ। सब दऽ दिअ। हाँ। हाँ। कहलकै तथा तू तोरा मिल गेलो। छोड़ा बड तिरपित। हाँ। टांग पर मुड़ी नीचा। तोरी में। और सुनियो ना। टांग ऊपर मुड़ी नीचा। हाँ, हाँ। दोसर छोड़ा के जे तपस्या करै छल गा, हाँ। ओकरो भगवान आयल। हाँ, ओकरो। कहलक हमरा बुद्धि दिअ। बुद्धि दिअ। ने हाँ। और जतेक सुख सुख सुविधा के सामान होइया सब दिअ। सब चीज दिअ। अच्छा। कहलकै बौआ ले, हम देलियै। दलियो दलियो दलियो। दुनू छोड़ा तिरपित। अरे तोरी, अब बच आब गेलै जे तेसर। बचि गेल एगो छोड़ा, तेसर। उ सोचैया हम की मांगबै? सब चीज तऽ वएह दुनू मांग लेलकै तऽ हम कम बेसी की होइते रहै छै। मांगब? रो तोरी में। ओकरो भगवान नहि, के कम बेसी होइते रहै छै, 8 9 गो रहै। सुनियौ ने। हाँ। ओकरो लए भगवान एलै, कहलकै बौआ तोरो तपस्या से हम प्रसन्न भेलियौ। प्रसन्न भऽ गेलियौ। अब तू मांग, की मांगे छी? ओकरा तऽ किछो नहि कहलकै, सब चीज वएह मांगलै तऽ हम की मांगब? श्याम देखियौ, कहलकै हे भगवान, हाँ। जे चीज मांगे के चाहे सब दुनू टा मांग लेलकै। हाँ। नहि, कहलकै तू तोरा की कहबै छै से मांग। हाँ। छोड़ा खिसिया गेलै। खिसिया। तोरे तोरे आइ फेर आना आना करऽ अरे लागल। तोरी में। पूरा तमसा गेल। अरे तोरी में। कहलकै भगवान जी, हाँ। ओना सर ओना चूहो भागै छै। ओकर काम छै भागनाइ। तो छोड़ा की कहैया, भगवान जी अगर हमरा तपस्या से प्रसन्न भेलिए ना, तो जे दुनू छोड़ा के देलिए उ कैंसिल मार दियो। ना त लादा का सब चौपट कए देलिए। यौ, ई तऽ दुनिया बरस गेल है, भगवान से मांगै छै। की करते, दुनू बेचारा सब मांग लेलकेगा, उ छोड़ा की मांगतेगा? कैंसिल। नहीं, कल के जे दुनू के देलिए ना, सैटी अहाँ कैंसिल कर लियो। यार लिअ, चौपट कए देलिए, अहाँ कैंसिले मरवा देलिए। और सुनबै तो सुनू। सर, उ दए देलकै तऽ ओकरा भगवान, भगवान दए देलकै। तो जे मांगते प्रसन्न पूरा पूरा ना, करते ना। तो भगवान पूरा करके जे दुनू ओकरा के देलकै कैंसिल ना, कर देलकै। सब रिजेक्ट मार देलकै, कैंसिल मार के बौआ हमरा मेमोरिया फॉर्मेट कर देलकै। हां, फॉर्मेट मार देलकै। फॉर्मेट मारि देलकै। और सुनबै? हाँ। सुनू, एगो मिथिला राज छलेगा। मिथिला राज। मिथिला राज। हाँ। ने मिथिला भाषी के मिथिला राज छलै। भाषा अपनो के छियै। हाँ हाँ। हाँ। तो ओहे में एगो महापाखंडी पंडित रहे छल, मुसरी झा। अयो, अपनो और मैथिली में हाँ, महापाखंडी ई मुसरी। बहुत दिन के हाँ, बात मुसरी छै। झा। मुसरी। मुसरी झा नामक एगो पंडित रहे छला। अपने और मैथिली में। हाँ, जे बड़ा पाखंडी छला। हाँ। नेम टेम छेम सब चीज करे छला ग। 12 मास तू जावे गाम के लोग कियो पोखर के बिचला पान में जाकर 9 बेर डुबकी लगा कर माघो में यौ। हयो, 12 मास ओकर नियम छलै जे कोकरा नहायत देखै नहि छलै। नहि देखे, पूजा करे तऽ कोइ देखै छलै। कोइ नहि देखै छलै। कोइ नहि देखै छलै। चाहे माघ मास है, थर थर कपे वाला जे समय हुए, सब हर समय में नहि तऽ ओ की करै छल ग सवेरे। कनि हँ हँ मिलाउ कनि, हम आबै छी ने सर। यौ, सब तऽ थाकि गेला हँ। दुइये आदमी बचलियै। हुंकारी में अपने दुनू गोरा रहि हे, गेलियै। आबियौ ने यौ। अहाँ कहियौ, हम हाँ कहबै। जी, जी। अहाँ कहियौ, हम हाँ तऽ कहबै। दुइये आदमी चला दियौ ने। चला जे दियौ। दर्शक सब हेतै जे कहानी सुनते अपन। सुनतै। नहि तऽ हालांकि भाषे विषय के बात छियै नहि। हाँ। तऽ एहिमे छै ने, तऽ मुसरी झा सवेरे उठ कऽ स्नान करि कऽ पूजा पाठ कर लै छलै ग। अच्छा अच्छा। नहि हाँ। तऽ कोइ नहि देखै छलै ओकरा। कोइ न। कोइ नहि देखै छलै। ओहो। तते सवेरे उठै छलै। ओहिना ते एक दिन छलै माघ मास, थर थरवा ओ यानी ठंडी। ई पूस जे बीते एते माघ तकर से बाद जे माघ अबैया ने, हाँ। वएह मौसम एलै। हाँ। नहि, पूरा हार में लगे वाला जाड़ एलै। वेहन जाड़ में पूरा एगो नंगोटा पिन्ने मुसरी झा आ बिचला पानि में हेल गेल। बिचला पानि में? बिचला पानि में 9 डुबकी लगा के आयल मंदिर पर। अच्छा अच्छा। नहि, ओतऽ पूजा पाठ पसारलक, नहि लुटकी में पानि लेलक, नहि अपन थरथराइया थरथराइया। अच्छा। पूजा करैया। अच्छा। नहि। हाँ। वएह संजोग से वएह टाइम में की भेलै, एगो छोड़ा के पेट छलै। जेना मशीन आर खराब भए छै तेना हाँ। पेट खराब छै। हाँ, ओ लड़का गया लैट्रिन करे ला। अच्छा। घुरलक ना ओने से, हाँ, हाँ। तऽ देखैया मुसरी झा के पूजा करे। अच्छा, आते दिन में तो ओकरा क्यों नहीं देखलक, उ पेट झाड़वा देख गेल कहू। ओहि दिना कहू। पेट खराब छला तऽ सवेरे उठ के आयल ना, तऽ हाँ। देखलक मुसरी झा के पूजा करे। अच्छा अच्छा। नहि हाँ। तऽ पूजा करे देखलक तऽ उ बड़ा कट्टी छोड़ा। अगति तऽ हेबे करतै। हाँ, बड़ा अगति छोड़ा नहि। अच्छा। तो जतऽ मुसरी झा पूजा करे छल गा, हाँ। ओहि बगल में छल छौड़क ढेरी। अच्छा। ओहिमे कुत्ता चारू टांग के गर्दन में सटा के सुतल छल गा। बुझ गेलियै, बुझ गेलियै। हाँ, तू छौड़ा के दो कट्ठी तब करत तऽ करत कोना, नहि केलक एकरा आब न फुरल ताब न फुरल, की केलक, चुपे चाप गेल गा। अच्छा। मुसरी झा जे लोटा में पानि छै। हाँ हाँ, बुझ गेलियै, कुत्ता के देह पर छिड़का देलकै। हाँ। हाँ, चुपे चाप लोटा उठा लेलक। अच्छा। आ कुत्ता के देह पर पानि ढारि देलक। बाप रो बाप। पूरा लोटा यौ, के पानि। कुत्ता के देह पर जे पानि ढरने हेतै जखन हाँ। कुत्ता तऽ चौक गेल हेता। हाँ। आ चौकला के बाद जे उ देह ते कहीं झाड़ नहि हेतै ना के, हाँ। तऽ हमरा बुझाइए शायद मुसरी झा के परियो ने गेल हेता। तहिना भेल ना। ओहिना भेल। ओहिना अच्छा, भेल। ऐसा नहि कहियो, हम एतने बुझै छी बात। हाँ, तो पानि जे ढारलक ना आ कुत्ता जे देह एना के झाड़लक, अच्छा। ओ पानि उड़ि के पड़ि गेल मुसरी झा के देह पर। अयो, पूरा मुसरी झा के देह पर? मुसरी झा, मुसरी झा। अरे तोरी। हाँ, पानि जे पड़ि गेल हाँ। तऽ मुसरी झा के ध्यान टूटल। अच्छा। पानि पर। पानि जे पड़ला, पड़ल ना पड़ला। कुत्ता के, तऽ ध्यान, मुसरी झा के ध्यान टूटल जे हमरा की पड़ि गेल। देखलक तऽ कुत्ता के पानि पड़ि गेल। आब तऽ ओ तते बिटंडी पंडित जी छलाह, तऽ पूजा पर सब दिना नहाय वाला। हाँ। माघो महीना। फाइन के पूजा पर से उठल। अरे तोरी। हाँ, तुरंते फाइन के पूजा पर से उठल, कहलक नाश भऽ गेल, पूजा नाश भऽ गेल, सत्यानाश भऽ गेल। कुत्ता के 100 गारि पड़लक, ओहि छौड़ा के 2000 गारि पड़लक। नहि, अच्छा। गरमुनिया फाइन गेल पोखरि मे। नहि, अरे लगे मे पोखरि। हाँ, हाँ, लगे मे पोखरि। हेयौ, जी। हमरा बुझाय ओकर मन पोखरि से शांत नहि भेल हेला। हाँ, तहिना भेल। ओ बिचला पर में जतऽ जाठि नहि रहैया, ओतऽ पहुँच गेल हेलते हेलते। अच्छा। ओतऽ से तर में एकटे सुनकनिया में एक हाथ तर से गाबी से माटि निकाललक। अच्छा। पूरा माथा कपार केश देह में मललक। किया तऽ कुत्ता के पानि पड़ल ना। हाँ, ओकर मन तैयो नहि शुद्ध भेला। तैयो नहि। नहि, ना। कहलक कतनो गाबे से माटि लगेलियै, मन अंतरात्मा नहि मानलक ओकर। नहि, ओकर से ऊपर भेला, गेला अपना घर, तऽ कनिया से अपन ओ सारा बात कहलक। नहि जे हमरा एना एना बात भेल जे जब तक हम गंगा स्नान नहि करब ग, तब तक हमरा चैन नहि मिलत। हाँ। गंगा स्नान। गंगा स्नान के हाँ। प्रस्थान कऽ देलक। डेढ़िए पर से अपना कनिया के कहलक जे हमरा जतेक बर्तन सब यऽ ने ओ दिए, हम जाइ छी गंगा स्नान। अच्छा। कतऽ? कतऽ? गंगा स्नान। सिमरिया घाट। सिमरिया। सिमरिया। किया तऽ गंगा जल पूरे शुद्ध साइन भऽ जाइए ने। पूरे साइन तऽ पोखरि मे नहि भेलै। 5 किलो नहि आटा, भेलै। 4 किलो आटा। विचार करके जाइ छी हम गंगा स्नान। तो कनिया कहलक सब देला, लाठी देला, लोटकी देला, चारि चौक- कपड़ा चारिए गोरे देला। खेतै, 1 किलो, नहि, 1 किलो आटा मे। चलली, अहाँके नहि मन मानैया ना, नहि, से नहि, जाउ अहाँ मतलब 1 गंगा किलो आटा मे स्नान 4 गोरे करा खेतै। लिअ। कनियो रे बेचारी ई जे कहै छै बढ़िआँ। 16 आदमी, कहै छै 16 ने, आदमी। मन चंगा 20 तऽ आदमी से ऊपर कठौतिये मे गंगा। ओकर मन चंगा नहि छल तऽ कठौती मे गंगा केना हेतै? ओकरा तऽ गंगा जाय पड़तै। गंगा जाय पड़तै ग। अच्छा। नहि, ओकर मन छल तेहन तरह के विकृत अशुद्ध मन छल ग। विदा भऽ गेल। विदा भऽ गेल, लाठी मे कपड़ा के मोटरी बान्हलक, विदा भेल। नहि कहलक गंगा जल स्नान करबै नहि तब तक हमर मन पवित्र नहि हेतै। नहि एहन नहि हुए कि बात कहै छियै दर्शक सब बोर भऽ जाएगा। नहि। अयो शॉर्टकट में कहि दियौ ने दर्शनियो के, पिल्ली के चटल, पिल्ली के चटला दूधो ने खुआ देकै। 6, 3 आदमी। तऽ एहिमे की भेल, जखनी जाय लगल ने मुसरी झा, तऽ ओकरा एगो जखनी साँझ पड़े के टाइम रहैया, ओहि टाइम में झलफल भए गेल आ बड़ी टा के चोरी छल, बड़ी टा के चोरी। बड़ी टा के चोरी। हँ, आ डरपोक नंबर 1। जकरा मुसरी पातर झा। कहै छियै अपना। मुसरी झा। मुसरी झा। हाँ। आब सोचलक जे राति जे भऽ गेलै तऽ हम कोना कते टा के चोरी टपबै, हमरा तऽ डर लागऽ लगल। भगवान के नाम लेना स्टार्ट भऽ गेल। मुसरी झा, मुसरी झा। मुसरी झा। लेकिन बेचारा धारस्थान गेल ना, एगो परती पर बथनिया सब ने बथान दैया। पहिले पर देख, हमहूँ देखने रहै छलियै, पहिले आबै छलै बथनिया सब। आब तऽ उ सब नहि रहैया, नहि रहैया। पहिले रहै छलै। जगह नहि रहल तऽ बथान कतऽ रहल? नहि जगह रहल, नहि बहन समय रहल ग। तऽ पहिले बथनिया सब बथान देने छला ग परती पर। नहि घर बना के रहै छल ग। अहाँ कहलियै तऽ हमरा याद पड़ि गेल बथनिया वाला सब। हाँ, हाँ, जे भैंस लए के रोड पर छड़ा करे जाइ छलै। हेयौ, वएह। हेयौ, भैंस जे बैसार पे आयल रहै, हाँ, हाँ। ओ अपनो के बैसार दिया, जी। ओहि पर भैंस रहै ने, एकटा भैंस हरा गेल रहै। हरा गेल छलै? हरा गेल रहै। अहाँके भेटल? हमरा नहि मिललै। तऽ? तऽ भैंस ओहिठाम बैसार पर आदमी सब बान्हने तऽ, लेकिन दए देलकै। दऽ देलकै। नहि, हमरा भेटलै। आब दुनू में से केकरा भेटल? बथनिया वाला सब बात करै छै, अहाँ केना दए देलक? अरे हमरा भेट गेलै। हँ? हँ। अपने सर, अहाँ अपन बात करू। अच्छा चलू, नहि कोनो बात, आपस में झगड़ा नहीं करू, प्रेम सौहार्द के बात करू कि हम आइ काल्हि सोचलहुँ, हम आज सोचलहुँ अंतिम जे साल के अंतिम दिन नया बियाल मही अछि, दूध खायब, ई जाके लुतरी लए देलक बथनिया, कहि देलक एना गुबदियाल छै, लए कऽ चलि जो। हाय रौबा, तब तो बड़ नहि नीक बात भेल ना। चुगला लगा देलकै तऽ, तऽ ई चुगला वाला बात भेलै। पूरा बुझियौ तऽ खत्म कऽ अहाँ देलक। सब नहि करबाक चाही। क्या काम सब करै ई छियै? तऽ हम देखियौ हमरे पटकि देलकै। तऽ अहाँ सोचने हेबै कि नहि पराया माल नहि लेबाक चाही। नहि लेबाक चाही। नहि, ककरो और संपत्ति छै गा, ओकरा बगानी लोभ किया दाबै छै, करबै? ओकरा लोभ दाबै छै, देखियौ हम ने। माल के कहाँ लोभ केने रहियै यौ? तैयो। ओहिमे से दूध जे गिरे ने हम ओकरे टा लोभ केने रहियै। माल रखबै तबे ने दूध खेबै यौ। हमरा भेल जे कहीं उ नहि राखऽ पड़े दूधे टा आबै। यौ यौ यानी कम्बल खींचियो दिन के हम और सुखाब या राति के ओढ़िया अहाँ। गनू झा के पैर करै छियै यौ, गनू झा के। हाँ। अच्छा कनि देखाबियौ हमर कनि। गनू झा के पैर करै केना छियै। छै बाबू हे वाला छै भरत में कि नहि? बनि गेलै। बनि गेलै। कहाँ देखै छी से पूरी बेलते छियै कखनी 10 हेतै? मिनट लगतै और। 10 मिनट में? हाँ। ओना भूख से सब टिरुआइए डिरियाइए। ओहिना डिरियाइत रहतै तब। तब केना हेतै अखनी तिरकुने हाथ बटेतै तब ने हेतै। माताजी बूढ़ छथिन। अच्छा अच्छा। असगरे कते बेलब? तो देखियो गंगा जी पूरी छानि रहलियै कते गोल मटोल दू प्रकार के पूरी यौ छानि रहलियै। ओकर मुँह चपटबो करै छै यौ। हे यौ, यौ छाने वाला कहियौ। ओ छाने वाला यौ। हाँ यौ। यौ, आगि वाला छै ने? रहै छै ने, गर्मी अखनी। बेसी गेल हेतै। हाँ, ते पर चपटै छै। हाँ, गंगा जी तो मुँह चपटैये ना। आगि वाला मुँह गर्मी आ गेल हेतै। लगै छै छोलनी ला कऽ। देखियौ 1 घंटा से कते पूरी छनायल गेल से देख सकै छियै अहाँ सब। कते प्रकार के हांडी में कथी छै यौ? हांडी में देखाबियौ हांडी में। यौ, तेल छह छह करै छै। कथी छै यौ? सब्जी यौ। सब्जी छै कनि एक कचरा ऊपर उठा के देखाबियौ कनि। एक कचरा ऊपर उठाबियौ कनि। देखियौ देखियौ। कथी छै यौ? सब्जी यौ। ई सब्जी छै यौ। हाँ यौ। हाय रब्बा। हे ओहिमे तेले छै यौ। हाँ हे यौ। उ तेल जे गैस बना तब केना करबै यौ? डॉक्टर लग जेबै रातिमे। की करबै तऽ मजबूरी मजबूरी के नाम महात्मा गांधी। अते तेल तऽ नहि ने देबाक चाही। आब की करबै यौ? लगै छै तेल सब निचला ऊपरे ऊपर में चलि छै। ककर काम छै? के सब्जी बनेलक? गंगा प्रसाद के। वएह मुँह चोखा के। चलू ओकरा से कनि बात करै छियै। देख रहल छी गंगा जी सब्जी बनेलक जे सब्जी में तेल मुँह छह छह चपकैया करैया। मुँह। जे अहाँ कनि बताउ जे सब्जी में तेल केना देलियै? आइ काल्हि बिना तेल से सब्जी बनै छै। जाबे सब्जी में तेल नहि देबै ताबे तेल बन अथी सब्जी बनतै। आ गैस जे बनतै सब्जी खेला के बाद केना हेतै रातिमे? ओहि चीज सबके देल छै, ओहिमे इलाज कए देल छै, ककरो ने गैस बनतै। तो कोन कोन सामान देने छियै सब्जी में बताबियौ दर्शक के। सब्जी में की देल छै? की सब देने छियै? आलू छै, गोभी छै, प्याज छै, अदरक, लहसुन, आब जब जे बाकी मसाला होइ छै से मसालो देल गेल छै। सब मसाला देने छियै? हाँ, एकदम। तो ताहि दुआरे तेल से छह छह करै सब्जी नहि। देखियौ कते साल के सब्जी बनलै तऽ बुझाइए सब्जी खेला के बाद की हेतै नहि हेतै ओ तऽ खेला के बादे पता चलतै। कतेक टेस्टीगर सब्जी बनलेगा ओकर बादे पता चलतेगा। एगो तर में कथी छै? हंडी के तर में उठाबियौ ओकरा कनि। हलुआ खा ले रब। एहिमे कथी छै यौ? देखाउ। हलुआ हलुआ। अयो कोन छै यौ? अयो गुड़ छै यौ। सूजी सूजी। नहीं नहीं गुड़ नहीं छियै, गुड़ हलुआ छै, कथी हलुआ। छै यौ? अयो चेका चेके यौ। हाँ हाँ सूखा हलुआ सूखा हलुआ। ओ सूखा हलुआ होइ छै गीला हलुआ होइ छै यौ? हाँ हाँ सुखो के बनेलकै हलवा यौ? सुखो होइ छै गीलो होइ छै। सूखो हलुआ होइ छै गीलो हलुआ होइ छै, दू प्रकार के हलुआ छै। अयो गीला हलवा तऽ खेने छलियै, सूखा हलवा नहि खेने छलियै, परसो जकाँ यौ। ई नया रेसिपी से बनल छै। जी अहाँ आइ आटा के की कऽ रहल छियै गे? हे यौ कुनौली वाली भौजी बेल रहल छै, हम ओकरा बना कऽ दै छियै। सम्हारि रहल छियै? सम्हारि रहल छियै। तऽ एहन भावना मन में कहिया से आयल के जे मदद करे के छै भाभी के? अयो मदद तऽ सब दिना करै छै, लेकिन आइ देखै छियै बेचारी परेशान भऽ गेल छै। तऽ एहि सब पहिले तऽ भाभी के अहाँ मदद नहि केलियै। आइ विशेष आइ विशेष नहि, अंतिम साल के अंतिम दिन छै ने। अच्छा यानी विदा करै छियै, यानी कि हंस खोल के से ने हाँ। सबके मदद करके विदा करै छियै साल के। मदद कर रहल छी भाभी के? हाँ, भाभी के मदद कर रहल छियै। जी तब अते आटा छीट के पूरिये बनेबै? हाँ पूरिये बनतै। जी अते खा लेबै अपने हाँ, सब? कहै छियै की सब्सक्राइबर बाबू सबके जी अहूँ और ने साल के अंतिम दिन बनाउ खाउ पियू। जे देख रहल छी अहाँ सब ई सारा व्यवस्था पिकनिक का पूरा टीम अभी गुरुकुल टीम का माध्यम से ई आयोजन कयल गेल यऽ। जे एतेक देर तक अहाँ सब जे बनल रहलियै ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद हम दऽ रहल छी दिलसँ। ई पिकनिक भऽ रहल यऽ ई नया साल का आय वाला उपलक्ष्य में, यानी कि 2022 का विदाई कर रहल छी हमसब। नया साल में एक नया उद्देश्य नया सोच के साथ हमसब अहाँ सबके समक्ष प्रस्तुत हेबै। तऽ एहिके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छी जे अहाँ सब एते बनलियै देखलियै और ने एहि चैनलके साथ जुड़ल रहबै और आगाँ बढ़ैमे एहि सबके हाथ छै जतेक अहाँ ई परिवार आगाँ बढ़तै तऽ अहाँ सब जते मदद करबै सपोर्ट करबै तऽ ओहि हिसाबसँ आगाँ बढ़तै तऽ ओहि हिसाबसँ लाइक करबै शेयर करबै कमेंट करबै और वीडियो में जे त्रुटि हेतै कमेंट करके अहाँ जरूर बतेबै ताहि माध्यमसँ हम आय वाला साल के हम बहुत बहुत बधाई दऽ रहल छी जे अहाँ आय वाला समय बहुत हंसी खुशी बीते की अहाँ की सोच रहल छियै नहि नहि, हम कथी कहबै, हम तऽ कुछो इएह तऽ कहि रहल कहियौ। छियै जे दर्शक लोग कमलेश कतऽ छै? कमलेश बढ़िआँ से बढ़िआँ एन्जॉय लियौ आ वीडियो कमलेश, के आगाँ कमलेश। बढ़ाउ, जी, चैनल के आगाँ बढ़ाउ। चैनल के आगाँ तऽ बढ़ेबे करतै ने। और आबे वाला समय सब दर्शक के लेल बहुत भाग्यशाली रहतै से ने पूरा नहि? भरपूर। और ये हाँ, यही के साथ सब चीज तैयारी भऽ गेल गा नहि? हम विदा एकटा चाहब जे कॉमेडी बहुत देर भऽ गेल गा कॉमेडी एकटा नहि तऽ हरेक प्रकार कॉमेडी अहाँ सबके देखबाक लेल मिलतेगा नहि जी? अभी हम एकटा कॉमेडी कहै लए चाहै छी। हँ तऽ जी, कहियौ, कहियौ, कहियौ। शुरू करियौ बढ़िआँ सँ। कहलू, एगो महिला छलै, बुझलियै? हँ जी जी, कहियौ। एकदम से तपस्या करै छलै वन मे। हँ हँ तपस्या करै छलै तऽ शंकर भगवान ओकरा प्रसन्न भेलै। कहै छै, मांगू, अपने की मांगै छियै? जी जी, शंकर भगवान कहलकै गा। तऽ महिला कहलकै जे हम बहुत बड़ा आशीर्वाद मांगै लए चाहै छी। बहुते बड़का। बहुत बड़का। शंकर भगवान ओकरा कहलकै हँ हँ जे सोचि लिअ, अहाँ की मांगै छियै। अहाँ जते मांगबै, ओहिसँ 3 गुना अहाँके साउसके देब। 3 गुना साउस के? अहाँ जते मांगबै, ओहिसँ 3 गुना अहाँके साउसके मिलत। अच्छा, अहाँ जे 1 गुना मांगली तऽ ओकरा 3 ओकर गुना 3 साउस गुना के मिलतै सएह 3 ने? गुना साउसके मिलतै। अच्छा अच्छा, जी जी। तऽ महिला कहलकै जे हमरा स्वीकार छै। तऽ कहलकै, मांगियौ। तऽ महिला मांगलक, पहिला पहिला मांगलक जे हमरा सुन्दर कऽ दिअ। तऽ महिला सुन्दर कऽ दे, महिलाके सुन्दर कऽ देलकै शंकर भगवान। ओहो से 3 गुना ज्यादा सुन्दर ओकरा साउसके कऽ देलकै। आहा, अब तऽ भागल रहै पक्षपात ने, ओकरो सुन्दर भऽ गेलखिन गा। तऽ शंकर भगवान एकरा गछने रहै तीने टा आशीर्वाद देबै। तऽ दोसर आशीर्वाद मांगलकै जे हमरा मतलब धन दौलत दऽ दिअ। तऽ ओकरा धन दौलत दऽ देलकै। ओकरा से 3 गुना धन दौलत ओकरा सास के दऽ देलकै। अच्छा अच्छा अच्छा, और कहियो, शॉर्टकट में कहियो। तऽ ओकरा से 3 गुना ओकरा सास के दऽ देलकै। तऽ फेर कहलकै मांगलकै, एकटा बचि गेल रहै तऽ एकटा और मांगलकै। शंकर भगवान के कहलकै जे हमरा एकटा छोटा सा दिल के धड़कन दऽ दिअ। कहलकै, छोटा सा दिल के धड़कन दऽ दिअ, हार्ट अटैक। तऽ ओकरा दऽ देलकै हार्ट अटैक। ओकरा से 3 गुना ज्यादा हार्ट अटैक दऽ देलकै ओहि महिला के, ओकरा साउस के। यानी ओते ने देलकै जे मरिए गेल बेचारी, सएह ने? तऽ उ महिला जे छलै, बायोलॉजी पढ़ने रहै। ओहो, अच्छा। ओ अच्छा चाहलकै जे हमरा छोटका हार्ट अटैक देतै, ओहिसँ 3 गुना पड़तै हमरा सास के। मरि जेतै। मरि जेतै। ने कहियो हमरा ताना देतै, ताना देतै, ने ने कोनो सहतै, बात कहतै। पूरा धन दौलत हमरा भऽ हमरा जायत। भऽ जेतै गा, आइ से जिंदगी बितेबै। तऽ महिला छलै कनि बायोलॉजी पढ़ने। अच्छा अच्छा। कुनौली वाली भौजी छलो? हँ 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 नहि नहि, कुनौली वाली भौजी नहि छलै। भऽ गेल अपने तब सबके? लोक कहै छै अहूँ महिला कहबै कुछो? हमहूँ कुछ कहै लए चाहै आबी छियै। आबी, कहियो। तब कहियो। लोक कहै छै महिला के दिमाग नहि छै। हम कहियो। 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 हम कहै लए चाहै छी महिला वाला बात नहि करे ना, तीन टा बैठल छै बाबू, चढ़ि जा तो। हँ, तऽ वएह सब लए हमहूँ एकटा एगो जोगाड़ के लिए कहै के। जी, कहियो कहियो, सुना दियौ दर्शक के। देखियौ, एकटा राजा छलै, बहुत धनवान। ओ राजा के यानी जते नौकर चाकर खटे वाला छलै ओकरा महल मे, सब यानी ओ राजा बुलेलकै, बैठक केलकै। नौकर सबके। नौकर सबके। सभा, सभा। सभा केलकै। तकरा सभा। तऽ ओ राजा कहलकै जे तोरा सबमे जते नौकर चाकर छी एहि सभामे बैठल, जे सबसँ बड़का झूठ बजि देबही, तकरा हम बहुत बड़ा रकम यानी इनाम, सोना चांदी सब बहुत बड़ा इनाम देबो, जे सबसँ बड़का झूठ बजि देबही। तऽ कहलकै, राजा प्रश्न केलकै, तोरा यानी कहैके मतलब 2 दिन के समय मिललो, तू बुझि कऽ या जे अपना विचारि कऽ, हम फेर बैठक करबो आ सबके सीरियली ढंगसँ पुछबो। ओकर मुनिम होइ छै राजा के, ओ राजा के ओ मुनिम जिस अथी करतै फैसला जे सबसँ बड़का झूठ ककर छै, तकरा देल जेतै। तऽ कहलकै ठीक छै, ओकरा यानी बुला कऽ सबके ई दऽ देलकै जे हमरा यानी झूठ सबसँ बड़का जे झूठ बजतै तकरे इनाम मिलतै। तऽ सब अपन अपन चलि गेल। ओहिमे एकटा गुनुओ झा छल, बुझलियै? गनु झा। हँ, गनु झा, हमरा गुन्नू झा कहा गेल। यानी ओकरा पास बहुत गुण छै, तऽ ताहि लए कऽ हमरा गुन्नू झा कहा गेल, बुझलियै ने? सब गोटा गेलै। कनि जल्दी जल्दी फास्ट में मार, आब हमर सुन जब। अच्छा अच्छा, ठीक छै, भऽ गेलै। तऽ कोइ कोइ आदमी गेलै तऽ कहलकै, यौ हम भनसा करऽ गेलियै ने, तऽ साला भनसा करऽ लए गेलियै तऽ यानी कि करिते करिते हमरा नींद लागि गेलै। भनसा करते करते? हँ, नींद लागि गेलै ने, तऽ हम भनसा नहि करि पाबलियै। तऽ कहलकै ठीक छै। कोइ लड़का बोललकै जे हम खाय लए गेलियै, खाते खाते हमरा यानी कहैके मतलब पेट भरऽ लगल। तऽ ओहो कहलकै चल ठीक छौ, तोरो बादमे हिसाब होतै। और बहुत एवं प्रकार के बारी बारी से अपन कोइ कहल कि हम भैंस के खिबै लए गेलियै, कतनो खाय लए दियै, कुछ दियै, तऽ साला उ भूख पेटे ने भरे आ डिरिया दुनिया के खाय लए दियै तऽ ओकरा पेटे ने भरे और तऽ खाइते रहे, डिरियाते रहे। तऽ लोक कहै छै सब अपन अपन बात। वएह मे यानी सबसँ लास्ट मे एलै गुनू झा। गुनू झा कहलकै जे एकटा पोखरि पर या एकटा इनार जे होइ छै, ओहि समय मे इनार के कुआं कहल जाइ छलै। कुआं पानी बेसी महिला नहाइ छलै, यानी महिला लोक के अलग व्यवस्था रहै छलै, नहाइ छलै। ओहि इनार पर देखलियै 10 टा महिला यानी चुपे चाप बैठ कऽ अपने अपने ककरो से बात नहि करे, चुपे चाप बैठ कऽ अपना अपना लाहे, कोई ककरो से बात नहि करे, तऽ बात करे चुपे चाप। ओ अपना ठीक ठाक से देख लेलकै आ चलि एलै। तऽ ई सबसँ बड़का झूठ छियै जे सब अपना अपना महिला लहा रहल छै आ कोई ककरो से बात नहि करै छै। बड़का झूठ। बड़का झूठ भेलै। तऽ कहलकै ठीक छै। किया तऽ दूगो चारि गो महिला एक साथ बिना बात करने नहि रहि सकै छै। वएह बात कहै छै जे खाना बनबै लए बैठते एकटा या दूटा महिला, 10 खेपा बजतै। 10 टा आदमी महिला रहतै एकठाम तऽ ककरो बजतै नहि। बड़का इएह बड़का झूठ। तऽ राजा के कहल गेलै तऽ सब कहलकै नहि, ठीक कहली, सबसँ बड़का झूठ दुनू झा कहलको जे 10 टा जेतना महिला रहतै कोनो बजतै नहि, उ अरबर अरबर बजते रहतै। तऽ सबसँ बड़का इनाम गुनू झा के मिलल, बुझलियै? हँ। तब आबियौ अपने। हँ, ई कहानी हमर राजकुमार सर जी। आब आबियौ यौ। सर जी। जल्दी जल्दी। अहूँके मौका मिलतै। सर जी, अहाँके जगह यऽ एतऽ आगामे लिअ तऽ बाजू कनि। देखियौ। एते पर। बढ़िआँ से सीना। हमर गप सुनू, बुझलियै? रातिमे जे सुतले ने खा पी कऽ अकबर, भोरमे जे उठले, ई टहले लए गेलै, भ्रमण करे के लिए। एगो कौआ ओकर केस नोचि लेलकै, ई धार धार कए देलकै। फेर जा लगलै। कुछ दूर जे गेलै, कुछ दूर गेलै, फेर केस नोचि लेलकै। अकबर के पूरा तामस उठि गेलै। जे कौआ किया एना कए रहल यऽ? ई हमरा कौआ केस नोचैया कपारमे। अच्छा, ओ कोनो बात हेतै। फेर बेचारा कुछ दूर जे गेलै, फिर कौआ केस नोच लेलकै। अकबर पूरा गुस्से में, आज हम इस प्रश्न को हल करके रहेंगे। यार, ये एकदम पूरा रमन चमन खिसिया राजा के दरबार में गेले। कहलके, राजा साहब। क्या हुआ अकबर जी? कहलके, आप हमें एक प्रश्न का जवाब दीजिए कि इस इलाके में कितने कौए हैं, सारे कौओं की गिनती की जाए। कहलके, अकबर साहब, आप तो बहुत गुस्से में हो। कहलके, गुस्से वाली बात है, कौए ने हमें 3 बार केस नोचा है, इसका क्या कारण हो सकता है? कहलके, अच्छा। अयो, कौआ केस नोचलक? हाँ। ककरा? अकबर का। अकबर बादशाह रहे यौ, राजा साहब रहे। लेकिन राजा और राजा रहे ना, फिर अकबर अकबरे रह गए, बादशाह रहे। तो राजा जे छै कहलकै, ठीक है, ये तो अब सभा बुला करके होगी। हाँ, सभा बुला करके। सभा बुलाएंगे तब न इस प्रश्न का जवाब मिलेगा। ओ। कहलकै, ठीक है, कल सभा लगेगा, सबको आमंत्रित कर दो। अकबर बादशाह कहलकै? राजा साहब बोला। राजा साहब। हाँ, सभा बुला करके इसका निराकरण होगा। सभा बुलाई जाए। सभा का आयोजन केलकै, सब पहुँचल। जते प्रश्नकर्ता आंसर करता उत्तर करता जे रहे जे अपना जाने। जामे में कहियो सबके बोलल गेल। कहलकै जो इस सवाल का जवाब देगा कि इस इलाके में कितने कौवे हैं। ओ कौवा। हाँ, उसको बहुत सारा धन इनाम दिया जाएगा। हाँ, कितने सारे कौवे हैं, यानी कौवे पकड़ो कितने कौवे हैं। बस कहलकै ठीक है, सबको बारी आया, बारी बारी से सब फेल हो गया। राजा बोला बीरबल, बीरबल भी दरबार में प्रेजेंट था। बोला बीरबल कितने कौवे हैं। राजा साहब इसके लिए हमें 1 सप्ताह की छुट्टी चाहिए, तब हम कौवे को गिन करके बताएंगे। ठीक है, तो 7 दिन के समय भेटले, 7 दिन फिर सवाल प्रेजेंट भेले। कल के बीरबल आपको जो काम दिया गया था वो पूरा हुआ। कल के राजा साहब स्वतंत्र पूर्वक स्वतंत्र हुआ। कल के कितने कौवे हैं। कल के 11 से कौवे हैं इस इलाके में। कल के विश्वास के साथ बोल रहे हो। कल के जी महाराज मैं पूरा यकीन करके बता रहा हूँ कि 11 से कौवे हैं। अकबर को गुस्सा आ गया। बीरबल अगर 11 से कौवे से अगर 11 से 1 हो जाएगा तब, अगर 10 से 99 हो जाएगा तो क्या कितना दंड दोगे। कल के देखिए अकबर साहब यदि एक कौआ 11 से 1 हो जाएगा तो हमारे इलाके में मेहमानी करने के लिए आया होगा। जी जी जी। अगर 1 घट जाएगा तो हमारे इलाके से 1 कौआ मेहमानी करने के लिए चला गया। जी। राजा साहब बोला thank you, ये सही बात है। अगर 11 से 1 हुआ तो मेहमान आया होगा कौवे के यहाँ, अगर 1 घट गया तो 1 मेहमानी चला गया होगा। बिल्कुल बीरबल तुम्हारा सवाल का जवाब उत्तर ठीक है, 11 से कौवे इस इलाके में है। ताकि ठीक है, बहुत आनंद के साथ उनको इनाम दिया गया बीरबल को, बहुत सारा धन संपत्ति। इसके बाद एक बात और मैं कहूंगा, एक गरीब आदमी था। सर मैथिली में कहियो, मैथिली में, मैथिली में, मैथिली में। जी जी। अच्छा जी जी कह दै छी। एगो आदमी छलै बहुत गरीब छलै, बुझलियै। ओ बेचारा दिन राति मेहनत करैत पूरा नहि होइ छलै, बाल बच्चा छलै, बुझलियै। ओकरा कुछ दिन के बाद एगो बेटी बियाह करे वाला छलै। ओहि पैसा के जुगाड़ में ओकरा पैसा जे नहि जुटि पावलै तऽ कहलकै स्या हमरा तऽ विवाह शादी करै लए छै, तऽ अखन से धन पर्याप्त करबै तब ने। ओ बेचारा की केलकै, चोरी करऽ चलि गेलै। ओ चोरी करऽ जे गेलै ओ धरा गेलै, ओ पकड़ा गेलै। राजा ओकरा चौकीदार और पकड़ि लेलकै, ओकर नौकर चाकर। भोर में ओकरा सभा में प्रेजेंट केलकै। कहलकै अहाँ कथी लए चोरी करै रहियै? कहलकै राजा साहब की कहब, हमर गरीबी तऽ बहुत आतंकी छै। बहुत शॉर्टकट में एकदम सुनबै तऽ पूरा ललचाले रहि जेबै। कहियो बढ़िया से, बढ़िया से तऽ एक उद्देश्य से चोरी के लिए। कहलकै ठीक है, चोरी तो किया लेकिन सजा? कहलकै जो दोगे हम पा जाएंगे। कहलकै ठीक है। कहलकै सजा तो बहुत बड़ी है। कहलकै ठीक है, कल तुमको फांसी पर चढ़ा दिया जाएगा। कहलकै राजा साहब मंजूर है, हम तो चोरी किया है ना, तो सजा तो स्वीकार है। सभा बुलाई जाए, कल सभा में फांसी दिया जाएगा। कहलकै स्वीकार है। अगले दिन सभा हुआ, सभा में उसको जमा किया, बहुत सारे लोग आए। जब उनको सारा चीज सिस्टम लग गया फांसी का, जब फांसी के हुकुम भ गेलै तो गर्दन में ओकरा जोड़ी लगायल गेलै। ओतऽ पुछलकै राजा के सिपाही, भाई कुछ खाए के ये, कुछ पिए के ये, कुछ कहे के ये, तो कह दिया पल में अहाँ का फांसी लगत। कहलकै यौ हम न खेबै न पीबै, हम एगो बहुत बढ़िया चीज सीखने छलियै से हमरा करैके छै। तऽ कहू। कहलकै अहाँके तऽ नहि कहब, राजाके कहबै। तऽ कहलकै ठीक छै कहियौ। राजाके बोलल, कहलकै राजा साहब कुछ नहि खेतै कुछ नहि पीतै। ओ कहलकै हम एगो बहुत बढ़िया चीज सीखने छियै से हमरा राजाके कहैके छै। कहलकै ठीक छै। राजा के कान में कहलक कि राजा साहब हमरा मरने से तऽ कोनो फर्क नहि छै, लेकिन अते घाटा छै देश में जकर जवाब नहि छै। कहलकै की घाटा? कहलकै यौ हम सोना उपजाबै वाला मंत्र सीखने छियै। कान में कहलकै। राजा तऽ आब ओहि बात के गुम धऽ लेलकै, सबके कहितियै तब ने। तऽ राजा कहलकै, राजा चुपचाप ओहि बात के घोंटि लेलक। कहलकै रे इसको फांसी नहीं होगा, 1 महीने के बाद होगा। कहलकै ठीक है, 1 महीना के बाद दिया जाएगा। सभा खत्म हुआ, खत्म भऽ गेलै। लोलके कहलकै राजा साहब अहाँके जे 51 किला के प्लॉट छै एकरा खूब बढ़िया से जोता दियौ, जे जे हम कहै छी से से करू। कहलकै ठीक छै, जोता देलकै। 50टा हर छलै, जोतबैत कते देरी लगतै। खूब बढ़िया से चास तेखार पूरा। कहलकै एकटा खोर नाम के वस्तु ओहिमे नहि रहैके चाही, तबे ई सोना उपजतै। कहलकै ठीक छै, पूरा बढ़िया से पानि तानि पटा कऽ साफ सुथरा, एक तिनका जरा सा खेत में नहि रहलै। कहलकै राजा साहब खेत तैयार भऽ गेलै। कहलकै ठीक छै, 10 किलो में कते? तऽ कहलकै 1 किलो में 1 मन सोना उपजै छै। कहलकै ठीक छै, सोना 10 किलो लेलकै। कहलकै एकरा धान जकाँ कटा के लाबऽ पड़त। धान जकाँ कटा के लेलकै, सब कुछ भऽ गेलै। सोना आर अपन जे भेलै दिहाड़ी लेलकै, पैसा सब कुछ तैयार जे भऽ गेलै। कहलकै सोना बुनल जेतै 12 बजे रातिमे, और बुनैत कला पड़ोसी नहि देखना चाही। कहलकै ठीक छै, नहि देखते। जब 12 राति बजले तक उठल, कहलकै चलू सोना बुनै लए। कहलकै राजा साहब सोना तऽ बुनने असाधारण नहि छियै, सोना वएह आदमी बुनते जे कुछ नहीं चोरेने हेतै तबे ई सोना उपजतै, अन्यथा अगर एकटा खर केकरो चोरा लेने हेतै ई सोना नहि जन्मतै। से हमरा पहिले जे चोरी नहि केने छै तेहन आदमी के दिअ, हम बुना देबै तब सोना उपजि जेतै। तऽ कहलकै यौ राजा साहब अहाँ बुनि दियौ ने। राजा गुम पड़ि गेलै। ओह जब हम बच्चा रही तऽ फलना के लताम तोड़ि कऽ हम खा गेल रही चोरा कऽ, आ ई तऽ कहलकै एकटा खर नहि चोरबै लए, जे नहि चोरेने हेतै। तऽ कहलकै ठीक छै, बस जा दियौ लाइन पर 2 पॉइंट। कहलकै ठीक छै। कहलकै जे कोइ समाजमे हेतै तकरो से पूरा समाजमे फेर ओकरा ऐलान केलकै, समाजके लोक सब निष्कासित भऽ गेल। अपना परिवारके पुछलकै, बेटा बेटीके सबके पुछलकै, सब कहलकै हम कुछ ने कुछ तऽ चोरी कैये लेने। कहलकै अच्छा ई बात छै, तऽ केना उपजतै सोना? कहलकै राजा साहब जब हम 1 रत्ती चोरी केलहुँ तऽ अहाँ हमरा फांसी दै छियै, अहाँ राजा भऽ कऽ जे चोर छलियै तऽ अहाँके फांसी कतऽ गेल छलै जे हमरा फांसी दै छियै? जब अहाँके फांसी नहि भेलै तऽ हमरो फांसी नहि होना चाही। कहलकै ठीक छै, चोर के फांसी नहि भेलै, राजा ओकरा बरी कऽ देलकै, सोना उपजि गेलै 10 मन तऽ नहि भेलै, लेकिन एहिसँ की उपजलै जे भविष्यमे कोनो भी बात के पहल कए कऽ सजा सुनायल जाय, धरफड़ में सजा नहीं सुनबे के आदेश, मंथन कए कऽ कोनो सजा सुनायल जाय। हमर एतबे कहे के बात छै। एहि माध्यम से कोई भी काम धरफड़ में नहीं करू, उगता के नहीं करबै, कोनो भी बात के पहिने विचारबै, बुझबै, तत्पश्चात आगू बढ़ेबै। एहि माध्यम से इएह सोच विचार हम देलहुँ हँ जे अच्छा से अच्छा काम करब, अच्छा से अच्छा बात सोचब, ई हमर एकटा संदेश अभी गुरुकुल चैनल के माध्यम से। एहिसँ की सीख अहाँ उपलब्ध करै छियै, कते तक बात बुझै छियै, ई कमेंट कए कऽ हमरा बतायब। चलो सर जी चलो चलो। भाई मेरे दोस्त लौट के आजा, तुम बिन जिंदगी अधूरी है, ऐ मेरे दोस्त। दोस्त लौट के आ जा, तुम बिन जिंदगी अधूरी है। आब नहि रुकबो, आब हमर टाइम पूरा भए गेल छै, भगवान लग से आदेश चलेलै, नहि रुकबो, आब जाइ छियौ, आब जा दे। वही बगल छै। रुक जाओ रुक जाओ रुक जाओ। नहि नहि, आब नहि रुकबो, आब हमर टाइम पूरा भए गेल छै, भगवान बोला रहल छौ हमरा। नहीं जाओ नहीं जाओ नहीं जाओ। नहि नहि, आब बढ़िया से रहन, हम जाइ छियौ, हमर टाइम पूरा भए गेल छौ। अहाँ हमर पुराना दोस्त छलियै, नहीं जाओ नहीं जाओ नहीं जाओ। नहि नहि, आब बढ़िया से रहन, हम जाइ छियौ। हमर पुराना दोस्त चलि गेलै, अब हमरा 1 साल इंतजार करऽ पड़तै नया दोस्त के लिए। कते बढ़िया पुराना दोस्त छलै हमर, चलि गेलै। हमर पुराना दोस्त चलि गेलै, हे भगवान, अब हमरा 1 साल इंतजार करऽ पड़तै लवका दोस्त के लिए। सबके दे और दे और दे। तऽ बुझाइए जे खाना उना बुझाइए बनिके तैयार भऽ गेल गा नहि, आब खाइके बारी छै, तऽ ओहि हिसाबसँ हम अहाँ सबसँ विदा लेब जे खाना बनिके तैयार भऽ गेल छै। तऽ आब रातिो बहुत भऽ गेलै, अहूँ सब आरामसँ सुतैके कोशिश करबै, ठण्डा मौसम छै, हमरो खेबै आओर सुतैके प्रयास करबै। तऽ एहिसँ अग्रिम शुभकामना, हैप्पी न्यू ईयर 2023 अहाँ सबके लेल बहुत ही सुखदमय रहे, यही शुभकामना के साथ हम अहाँ सबसे विदा लऽ रहल छी। मिलबै अगला वीडियो में, अगला कॉमेडी के साथ, नई सोच के साथ, नई दिशा के साथ, नई विकास के साथ। तब तक अहाँ सबसे हम विदा लऽ रहल छी। शुभरात्रि, गुड नाइट।